प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर I Chaurchan के अहाँ सबके बहुत बहुत शुभकामना, बहुत बधाई। बहुत आकर्षक दिन अइ, बहुत बेसी खास दिन अछि, कियाकि चौरचन जे छै से चाँद के पूजा जे छै से भाद्र शुक्ल चतुर्थी के संभवतः जे छै से मिथिला के एकटा विशेषज्ञता छै, खासियत छै जे अपने सब जे छै से करै छी। ओतहि शिक्षा जे छै से एकटा बहुत आवश्यक अपन सबके जीवन के अंग अछि। आर राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 आबि चुकल अछि, ओकर ओकर ड्राफ्ट आबि चुकल अछि। काफी लम्बा विमर्श के बाद जे छै से ओकर ड्राफ्ट आबि चुकल अछि। आर ओहि ड्राफ्ट के एकटा खासियत छै, ड्राफ्ट बहुत शानदार छै, बहुत ही यूजर फ्रेंडली छै आर शिक्षा के मामला में एक तरीका से कहि सकै छियै जे ओकर आमूल परिवर्तन आने में सक्षम सेहो छै। ड्राफ्ट के खास कऽ नेशनल जे राष्ट्रीय शिक्षा नीति के 2020 के जे ओकर खास बात छै, ओ एकटा बहुत पैघ ओकर सेक्शन 1 में जहन अहाँ देखबै, ओकरा पढ़बै, उपलब्ध छै MHRD के साइट पर अहाँ जाउ, उपलब्ध छै। बहुत छोट सनक आ बहुत ही कॉम्पैक्ट ड्राफ्ट छै, ओकरा पढ़ियौ। जे प्राइमरी एजुकेशन जे छै, यानी प्राथमिक शिक्षा जे छै से ओ अपन अपन मातृभाषा में चुनाव करबाके जे छै से छूट देलकैया, या फिर कहि सकै छियै जे एकटा रास्ता तैयार केलकैया जतऽ मातृभाषा के लेल जे छै से, कियाकि ई सब जगह आब बुझे में आबि रहल छै जे मातृभाषा में शिक्षा के दोसर उपाय जे छै से नहि छै। तऽ ई शुरू भेलै। एहि पर चूँकि शिक्षा जे छै से कंकरेंट सब्जेक्ट छै, स्टेट आर केंद्र आ राज्य दुनू के बीच के सब्जेक्ट छै, ताहि दुआरे मात्र और मात्र केंद्र सरकार के जे छै से उत्तरदायित्व नहि छै जे एकरा लागू करे। राज्य सरकार के में जे छै से प्रशस्त हाथ रहै छनि आर ई नीति जे छै से लागू करे के जे पूरा जिम्मेदारी छनि ओ राज्य सरकार के छनि। तऽ अतः मामला आबि कऽ अटकल छै। एखन नीति एलैया, नीति बनि कऽ तैयार भेलैया, ओकर ड्राफ्ट एलैया, ओहिपर विमर्श जारी छै। हमसब ऐतिहासिक तौर पर जे छै से देख चुकल छी जे मैथिली के लऽ कऽ जे छै से बहुत सारा तरह के जे छै से भेदभाव, बहुत तरह के जे छै से प्रसंग सब उठलै। ओहि बारे में जानकारी देला जे छै से हमरा सब संग रहता IIT Guwahati से जे छै से डॉक्टर मिथिलेश कुमार झा एता और ओ बतेता जे मैथिली के हिस्टोरिकली एहि क्षेत्र में अपने प्रांत में जे छै से ओकरा संगे कोन तरह के व्यवहार भेलै, ओकर ऐतिहासिकता की छै। आइ हमरा संगे जे छै से 3टा युवा छथि, अलग अलग क्षेत्र से छथि आर हुनकर सबके एकटा कंसर्न छनि, हुनकर सबके एकटा बहुत पैघ जे छै से चिंता छनि। ओ चिंता छनि हुनकर मातृभाषा मैथिली से ने फेर की बर्ताव कयल जेतनि, ओ प्राथमिक शिक्षा में लागू भऽ सकतै कि नहि भऽ सकतै, एहिके लऽ कऽ ओ सब काफी चिंतित छथि। आर एकटा मुहिम जे छै से ठाढ़ करबाक हुनकर सबके आकांक्षा छनि। ओ कोन डर छनि, ओ कोन आशंका छै जाहिसँ ई युवा जे छै से आइके एकटा मुहिम ठाढ़ करऽ चाहै छथिन। संभवतः अपना सबके बात केनाइ, ओहि चिंता के, ओहि आशंका के जे छै से एड्रेस केनाइ बेहद आवश्यक अछि। आर ताहि दुआरे जे छै से आइ हमरा संगे रहता बातचीत के क्रम में सहरसा से राजन झा, सिवान से अभिषेक राय और भागलपुर से अभिनव आनंद रहता। और एहि विषय पर जे छै से अपन अपन चिंता और हुनकर सबके की जे छै से नीति छनि, आगू की चाहि रहल छथि राज्य सरकार से मैथिली के मादे मातृभाषा के कतऽ कतऽ इम्प्लीमेंटेशन होय, एहि विषय में जे छै से ओ सब बात करता। सबसे पहिने हम आमंत्रित करै छियनि राजन के जे अपन बात जे छै से अहाँ सबके सामने राखता जे आखिरकार जहन शिक्षा नीति में स्पष्ट तौर पर जे छै से मातृभाषा के लेल जे छै से इंस्ट्रक्शन देल जा चुकल छै, ओहिमे मातृभाषा के लेल एकटा कहि सकै छी अहाँ जे जमीन बनायल जा चुकल छै, तहन आखिरकार जे छै से हुनका डर कथी के छनि, आशंका कथी के छनि, ओ कतऽसँ जे छै से चाहि रहल छथिन जे हुनका हुनकर मातृभाषा के लऽ कऽ जे छै से दिशा निर्देश भेटनि या हुनका आश्वासन भेटनि। सबसँ पहिने हम राजन झा के आमंत्रित करै छियनि। राजन, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। आर जी, आर बहुत जे छै से अहाँ अपन संक्षिप्त जे छै से परिचय देल जाय जे अहाँ कतऽसँ छी। दोसर जे मातृभाषा मैथिली के लऽ कऽ राष्ट्रीय शिक्षा नीति में अहाँके चिंता की अछि राजन? दीदी, हम सहरसा जिला से छी, हमर घर गोलमा अछि, सहरसा जिला के पतरघट प्रखंड के अंदर। जहाँ तक बात मैथिली शिक्षा के लिए, तो हमर चिंता जे छै NEP लए के चिंता ई छै कि ऐसे पहले 1986 के जे नेशनल एजुकेशन पॉलिसी रहे, ओहू में त्रिभाषा फॉर्मूला के बात कयल गेल रहे। और एहि बेर जे NEP एलै या, इहो में पैरा 4.11 से लए के 4.15 तक अहाँके मातृभाषा के बात कयल गेल छै। ठीक छै। और क्लियरली देखियौ 4.1 में लिखल छै कि मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन जे छै ओ एटलीस्ट 5मा क्लास तक अहाँके हेतै मातृभाषा में, होम भाषा में। और जे साइंस के बुक छै अगर भऽ सकै, संभव भऽ सकै तऽ अगर मातृभाषा में संभव छै तऽ बाइलिंगुअल साइंस के बुक हेतै। और अगर मातृभाषा में साइंस के मटेरियल अवेलेबल नहीं हेतै तऽ टीचर के ऊपर ही जिम्मेदारी रहतै कि उ बच्चा के ओकर मदर टंग में इंस्ट्रक्ट करे साइंस के बारे में। दिक्कत ई छै, दिक्कत आब सरकार एनईपी तऽ क्लियर जे नेशनल सरकार क्लियर छै कि मातृभाषा में पढ़ाई हेबाक चाही। दिक्कत होइ छै बिहार सरकार 1986 के जे पॉलिसी रहे ओहू में मातृभाषा हमरा सबके एक हिंदी के रूप में पढ़ायल गेलै, जखन कि त्रिभाषा फॉर्मूला रहे। हम सब हिंदी के विरोध नहीं करै छी, हम सब ई कहि रहल छी कि मातृभाषा के रूप में हम मैथिली पढ़ब, मैथिली पढ़ब। जे एखन हम मातृभाषा के रूप में हिंदी पढ़ि रहल छी और हिंदी हम दोसर तेसर भाषा के रूप में पढ़ि सकै छी। तऽ इम्प्लीमेंटेशन जे राज्य सरकार से हेतै दिक्कत ओतऽ छै। और समाज में देखै छियै जे कोनो चेंज भए रहल छै। पढ़ाई मातृभाषा के पढ़ाई नहि भेला से अब गाँव गाँव में लोग अपन घर में मातृभाषा बाजनाइ छोड़ि देने छै। तऽ ई सब एक चिंता छै जे जकर इफेक्ट। राजन, एखन तऽ ड्राफ्ट बस एलैया, एखन जहाँ तक चिंता के विषय वस्तु छै ड्राफ्ट एखन बनि कऽ तैयार भेलैया। और हम सब जानै छियै जे शिक्षा जे छै से राज्य और केंद्र के बीच में विभाजित विषय छै। खाली केंद्र जे छै से ओहि पर कंकरेंट लिस्ट में आबै छै, ओ खाली केंद्र ओहि पर निर्णय नहि लऽ सकै छै। केंद्र के जे काज छलैया ओ अपन काज कऽ कऽ अहाँके मातृभाषा के खास कऽ कऽ सेक्शन 1 अहाँ जहन पढ़बै, जहन अहाँ एनईपी नेशनल एजुकेशन पॉलिसी के जे प्रथम भाग जे स्पष्ट तौर पर जे छै से ओहिमे बनायल जा चुकल छै, रास्ता सबटा तैयार कऽ कऽ अहाँके जे छै से मातृभाषा के पक्ष में जे छै से चुनाव करै लए स्पष्ट तौर पर देल जा चुकल, ओहिमे कोनो जे छै से धोखा नहि छै, सब गोटे पढ़ि सकै छी। तऽ मसला ई छै जे राज्य सरकार ओकरा इम्प्लीमेंट करतै, स्कूल में डालतै, ओहिसँ पहिने जे छै से चिंता किया शुरू भऽ गेल? चिंता शुरू के कारण की है? चिंता शुरू के कारण वएह दीदी, जब 1986 में जे इम्प्लीमेंटेशन के देखै छी या बिहार सरकार के जे मैथिली के प्रति दुराग्रह देखै छियै। जहाँ तक एकटा कोर्ट केस हम पढ़लियै रहे, हमर सबके ग्रुप में एक पोस्ट केने रहथिन, तऽ पोस्ट के पढ़लियै रहे कि कोर्ट से अगर मातृभाषा मैथिली लेल शिक्षा हेबाक बादो मैथिली के शिक्षा नहि आयल जाय तऽ तें चिंता शुरू भए गेलै जे एनईपी एलै, भारत सरकार के इंटेंशन ठीक छै, लेकिन बिहार सरकार की करतै? बिहार सरकार तऽ हमर मदर टंग हिंदी घोषित केने छै। तऽ तकर तकर मतलब छै जे ओनस जे छै से अहाँ राज्य सरकार पर जे छै से मने चिंता अहाँके राज्य सरकार के तरफ से है? जी बिल्कुल दीदी। एक टाइम में हम जे छै से स्तर आर ऐड करऽ चाहब, की चिंता अहाँके ओहि नागरिक सबके तरफ से नहीं है, ओहि बच्चा के तरफ से या हुनकर अभिभावक के तरफ से नहीं है जे मैथिली नहीं पढ़ऽ चाहै छथिन? दीदी हम एहिमे दूटा गप स्पष्ट करय चाहब। पहिल गप कि अगर हमर राज्य सरकार हमर मदर टंग डिक्लेयर कए दे मैथिली तऽ ओतऽ हिंदी और मतलब प्राइवेट और गवर्नमेंट दुनू स्कूल जे एखन जब एकटा विषय के रूप में कंपलसरी हिंदी पढ़ायल जाइ छै ओतऽ मैथिली पढ़ायल जेतै। और दोसर गप जे अहाँ लोक के गप कहलियै तऽ लोक के जनरली एक साइकोलॉजी डेवलप भए गेल छै मैथिली पढ़ि कऽ की हेतै, ओकरा अवेयर करय पड़तै। चिंता ओतौ छै, चिंता ओतऽ नहि छै से हम नहि कहब, लेकिन चिंता ओतौ छै। लेकिन अगर राज्य सरकार एहि तरफ कोनो ठोस कदम लै छै तऽ सब पढ़तै, अनिवार्य रूप से पढ़तै, तऽ फेर सबके ओ चिंता दूर भऽ जेतै। कनिकटा हम कनेक्शन करऽ चाहब राजन, मातृभाषा अहाँ स्वयं डिसाइड करै छी, राज्य सरकार अहाँके कंपेल नहि करैया अपन मातृभाषा डिसाइड करै लए। सेंसस में अहाँ जे छै से मातृभाषा अपन स्वयं चूज करै छी, तऽ मातृभाषा के लेल अहाँ कते साकांक्ष छी? हमरा लगैया हमरा सने दूटा युवा आर छथि, अभिषेक और अभिनव। हम जे छै से अभिनव के चाहबनि जे ओ अपन चिंता अपन परिचय देत जे हुनकर मैथिली से की केना की जुड़ाव छनि, आ तकर अपन चिंता जे छै से भागलपुर से छथि अभिनव आनंद, अपन परिचय देता। और ई चिंता के लऽ कऽ जे छै से राष्ट्रीय शिक्षा नीति हुनकर कोन आकांक्षा के पूरा नहि कऽ पाबि रहल छनि, केना करतनि, एहि विषय में कहत अभिनव, अभिनव आनंद। हाँ धन्यवाद, धन्यवाद दीदी। जे राजन भाई जे पॉइंट्स रेज करलो छै से माने हाँ से सिमिलर पॉइंट छिके कि भागलपुरो में जे जतो जिला छै बिहार में, बिहार के अपनो अपनो सबटा क्षेत्रीय भाषा छै, जे जे न्यू जे नेशनल एजुकेशन पॉलिसी एलै एकरो से थ्री लैंग्वेज पॉलिसी मे मैथिली के इम्प्लीमेंटेशन मिथिला क्षेत्र में होते कि नहि होते, ओकरो पर ओकरो पर कुछ कंफर्मेशन नहि छै, कुछ एक्शन प्लान नहि छै राज्य सरकार से सबसँ बड़ो कंसर्न छै। आरो जे 22टा संवैधानिक भाषा छै ओकरो में मैथिली एकटा भाषा छै, आरो मैथिली आरो डोगरी हमरा लगै दूटा भाषा छै जेकरा में प्राथमिक शिक्षा नहि छै। बाकी जतऽ 20 आरो 18 भाषा में तो प्राथमिक शिक्षा छेबे करे, किन्तु 4 या 5 भाषा एना छै जेकरा प्राथमिक शिक्षा इतनी नहि छै, आरो 4-5 भाषा में राज्य सरकार के प्राथमिक शिक्षा इंश्योर करना चाहिए जेकरा में मैथिली छके। से राज्य सरकार जब तक ठोस कदम नहीं उठेते तब तक जे जतो नागरिक छै जे जे भाषा के आदर करे छै, जे भाषा के मातृभाषा के my समान जे सम्मान होइ छै, से आम आदमी में आस्ते आस्ते ई सब ओझल हो जेते। यदि माने कि यही एटीट्यूड यदि हिंदी रहते बिहार में तो अगला 100 बरख में तो जे गाम गाम में सबटा हिंदी वादी बनी जेते, आरो भाषा जे मूल भाषा छै बिहार के मैथिली छै सबटा हमरो हमरो सुनी के आंखों सामने से ओझल हो जेते, गायब हो जेतै। हाँ, परिचर्चा में जे छै से हमरा सब संगे एखन जुड़लथि है आईआईटी गुवाहाटी से मिथिलेश डॉक्टर मिथिलेश कुमार झा। बहुत बहुत स्वागत मिथिलेश अहाँके। आर मिथिलेश के जे छै से युवा पैनल के सेहो चर्चा कऽ दी। मिथिलेश के ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी प्रेस से एकटा बहुत ही पैघ जकरा कहि सकै छियै विमर्श जे छै से प्रशस्त विमर्श के लऽ कऽ किताब आबि चुकल छनि, जाहिमे ओहि प्रांत में जे ओहि भूभाग में ओहि क्षेत्र में जे मैथिली के लऽ कऽ जे विमर्श छै ओहिमे की ओकर हिस्टोरिकल ऐतिहासिक की यात्रा रहलैया, ओकर ओकर राजनीतिक की पक्ष रहलैया, एहिके लऽ कऽ जे छै से मिथिलेश पर्याप्त जे छै से लिख चुकल छथि। हुनकर एकटा ठोस समझ छनि। एनामे जे छै से हुनकर हुनकर एकटा जे दिशा निर्देश छै, जहन राष्ट्रीय शिक्षा नीति एलैया तऽ एनामे मिथिलेश के दिशा निर्देश या ओ केना देख रहल छथिन ई परिवेश के, ई जानब अपना सब लए बहुत आवश्यक रहत। मिथिलेशसँ हम जानऽ चाहब जे ओ राष्ट्रीय शिक्षा नीति के आर ऐतिहासिकता के दुनू के विजवी केना देख रहल छथिन। ओके, thank you the, thanks. सबसे पहिले हमरा मौका दै के लेल अपन विचार शेयर करैके लेल। ई एगो बहुत नीक पहलू छै, आर ई बात की जे बच्चाके शिक्षा ओकर मातृभाषामे देल जाय, ई कोनो नव बात नहि छै, एहिमे कोनो दो राय नहि छै कि सबसँ उत्तम जे मस्तिष्क विकास होइ छै बच्चाके ओकर अपने भाषाटामे भऽ सकैए। बिल्कुल अपना सबके परिवेशमे एगो कहि सकै छियै ऐतिहासिक राजनीतिक षड्यंत्र के तहत एक तरह से एगो माहौल बनल रहे 20वीं शताब्दी के पहिल दोसर दशक में, माने 1910 या 20 के आसपास, जाहिमे भाषा के लऽ कऽ बहुत विवाद छलैया। आ ओहि भाषा विवाद में जे दूटा पोलर अपोजिट छलैया ओ छलैया हिंदी आ उर्दू। ओहिमे भेलै कि जे हिंदी प्रदेश के जे दोसर भाषा सब छलैया ओकर विकास या ओकर विस्तार के हिंदी के विरोधी मानि लेल गेलै, जे स्वाभाविक बात नहि छै। एक्चुअली हिंदी और समृद्ध हेतै, हिंदी के विकास और ओतेक होइतै जब ओकर प्रदेश के जे दोसर भाषा सब छै जेना मैथिली, भोजपुरी, मगधी, अवधी, ब्रजबोली, ओकर विकास, खड़ी बोली के विकास ओही तरह से होइतै, तऽ हिंदी के समृद्धता बढ़तै। लेकिन एकटा स्टैंडर्डाइजेशन प्रोसेस के तहत ई मानि लेल गेलै कि जे हिंदी के विकास भेनाइ छै या हिंदी के राष्ट्रभाषा के रूप में स्थापित हेनाइ छै तऽ जरूरी छै कि सब भाग में हिंदीए के प्रसार है, हिंदीए के विस्तार है। मैथिली में ऐतिहासिक रूप से एकर बहुत ही हम कहबै ओतेक सशक्त नहि, सशक्त एहि दुआरे नहि कि सर्वसाधारण जनता के सहयोग नहि भेटलै, लेकिन जे वोकल छलखिन, जे इंटेलेक्चुअल छलखिन, जे भाषाविद छलखिन हन, ओ बहुत मजबूती तौर पर शुरू से एकर विरोध केलखिन। 1912 होइ, जहन कि भागलपुर में हिंदी साहित्य सम्मेलन भेल रहे, जाहिमे पहिल बेर ई मानल गेल रहे कि पूरा उत्तर भारत में हिंदी मातृभाषा छै सब बच्चा। आर बहुत रास विरोध ओतहि से शुरू भेलै। फेर 1940 के दशक में अमरनाथ झा जहन छलखिन हेँ और गवर्नमेंट ऑफ बिहार फॉर्म केने रहे एगो कमिटी, ओहिमे ओ बहुत बढ़िया से ओकर डिसेंटिंग नोट देने रहे जी। 1950 सबके दशक में सरकार जहन मानबो केलकै, इनफैक्ट टेक्स्ट बुक पब्लिशो भेलै, लेकिन ओकर डिस्ट्रीब्यूशन नहि कयल गेलै ढंग से। तऽ बच्चा सबके ऑप्शन छलैया मातृभाषा में पढ़ैके, लेकिन किताब नहि उपलब्ध जी। तऽ एक तरह से हम कहि सकै छी जे अपना सबके परिवेश में ई एगो ऐतिहासिक राजनीतिक षड्यंत्र के तहत एहन माहौल बनायल गेलै जाहिमे ई आब लोक के एक तरह से धारणा जकाँ बनि गेल छै कि मैथिली में पढ़ला से किछु नहि होइ छै, या मैथिली में पढ़ला से किछु नहि हैत, चाहे हिंदी पढ़ू या अंग्रेजी पढ़ू। असल बात मूल में ई समझनाइ छै कि मैथिली पढ़ैके मतलब ई नहि छै कि हिंदी के विरोध करियौ या अंग्रेजी नहि पढ़ू। मूल बात ई छै कि बच्चा के जे कॉग्निटिव समझ छै, माने मस्तिष्क के जे एक तरह से कहि सकै छी जे विकास छै, ओ ओकर मातृभाषा मे हेतै। ओ एगो वायलेंस करै छै समाज जहन बच्चा के डिनाई करै छै ओकर मदर टंग। एहि बात के मूल मानऽ पड़तै, आ ताहिके बाद बच्चा कोनो भाषा सीख सकै छै, हिंदी, अंग्रेजी, फ्रेंच, तमिल, तेलुगु, किया नहि। और ओ भारत के विविधता छी। इनफैक्ट भारतीय एकीकरणो मे ई बात मदद कऽ सकै छै जहन सब क्षेत्रक भाषा के विद्यार्थी अपन भाषा मे प्राइमरी एजुकेशन करै, आ ताहिके बाद ओ सब दोसर भाषा पढ़ि सकै छै। तऽ अपन क्षेत्रक दुर्दशा ई रहलै है कि आब मने देखियौ यूनिवर्सिटी लेवल पर छै रिकॉग्निशन, लेकिन सेकेंडरी प्राइमरी लेवल पर मैथिली छै नहि। तऽ जो बच्चा मैथिली नहि पढ़तै प्राइमरी या सेकेंडरी लेवल पर, सेकेंडरी लेवल में ऐच्छिक रूप से छै, मने ऑप्शनल सब्जेक्ट, लेकिन जो बच्चा ओहि लेवल पर नहि पढ़तै तऽ बहुत कम संभावना छै कि ओ यूनिवर्सिटी में जाके मैथिली पढ़तै। और सब यूनिवर्सिटी में लगभग ई आब समस्या एगो बनि गेलै कि मैथिली रिकॉग्नाइज छै लेकिन विद्यार्थी नहि भेट रहल छै, विद्यार्थी भेट रहल छै तऽ विद्यार्थी रहल छै। तऽ समस्या बहुत प्रगाढ़ और गंभीर बनि गेल छै। और मूल में छै यह प्राथमिक समीक्षा, प्राथमिक शिक्षा जाबे तक मैथिली में उपलब्ध नहि छै ताबे तक ऊपर या बाहर जे दोसर विस्तार छै ओ बनि नहि सकै। आ एगो थोड़े पेचीदा एखन। हाँ मिथिलेश, अहाँ बहुत जे छै से सोचराके बात कहलियै, लेकिन ओतहि इहो तऽ तय छै जे जाहि प्रदेशके अहाँ बात कहि रहल छियै जे एक रेखीय जे छै से हिंदी के विकास के लेल, मने एकटा भाषा के दोसर के सापेक्ष राखल गेलै जे या तऽ अहाँ ई लिअ, ई चुनू, आ ई चुन रहल छी तऽ अहाँ पावरफुल छी, ई चुन रहल छी तऽ अहाँ पावरलेस छी, अहाँके पास कोनो शक्ति नहि अइ। पर जे एकटा लार्जर जे एकटा पैघ जे एकटा कहि सकै छियै जे शक्ति के जे संरचना बनल छै, ओहिमे तऽ ई तय रहै ने जे जहन अहाँके मानि लिअ कि जकरा कहै छियै राजाश्रय जे हमसब कहै छियै, तऽ राजाश्रय के जे पेटनेज, हरेक भाषा के एकटा पेटनेज चाही। इएह परिवेश जे छै से तमिल या कन्नड़ या बांग्ला संगे किया नहि बनि सकलै, मैथिली संगे किया भेलै? एकर तऽ एकटा एकटा खास अथी हेतै ने, एकर एकटा खास कारण हेतै, या कतहु ने कतहु जाकऽ ई आरोपित करऽ पड़तै ने जे आखिरकार ई विद्वेष या ई राजाश्रय जे छै से कतऽसँ खतम भेलै। आर ई जे तरीका से अहाँ कहि सकै छियै दोयम दर्जा के जे व्यवहार अपने प्रांत में, जहन कि एहन बात नहि छै जे समृद्ध कम छै ई भाषा, एहनो बात नहि छै जे तहन आइ के जे राजन आर अभिनव अभिषेक जे तमाम एकटा युवा के बीच में जे एकटा देख रहल छियनि एखन किछु दिनसँ ई सब जे छै से बहुत बेसी परेशान छथि जे हिंदी के इम्पोजिशन हिनका सबके लागि रहल छनि, जेना हमेशा करायल, ओ तऽ एकटा फैक्ट छै जे मातृभाषा में कॉलम में लिखवायल जाइ छै हिंदी, जहन अहाँ बोर्ड के परीक्षा दै छियै, आ हमसब हिंदी के परीक्षा दै छलियै, तऽ हिंदी के जे ऑप्शन मने मैथिली के जे ऑप्शने नहि भेटै छै, ओतऽ तऽ देखऽ पड़तै ने जे ई परम्परा कतऽसँ लागू भेलै। एकदम सही सवाल अछि दिया के। एहिमे हमरा जनी जे पेट्रोनेज के सवाल छै ओ खास के जे वर्नाकुलर लैंग्वेज छै, जेनाकि मैथिली, ब्रज, खड़ी बोली या दक्षिण भारतीय भाषा सब छै, ओकर राजश्रय या पेट्रोनेज बहुत महत्व केलकै या ओकर विकास। लेकिन एखन लोकतांत्रिक युग में हम पेट्रोनेज के बहुत बड़का मसला के रूप में नहीं देखै छी। इनफैक्ट मैथिली के जे विकास छै, हमरा लगैए कि लोकक जे एगो भागीदारी छै, ओहिके वजह से विकास भेल यऽ। पेट्रोनेज के वजह से मैथिली के विकास नहि भेल। इनफैक्ट चाहे ओकर रिकॉग्निशन के सवाल है, जहन माने 20वीं शताब्दी के पूरा शताब्दी के इतिहास जे देखबै तऽ मैथिली के रिकॉग्निशनो एहि दुआरे भेटलै कि लोक शक्ति या लोकक भागीदारी से एहि बात के पेट्रोनेज कोनो हमरा लगैए कि बहुत बड़का नहि छै। आओर एक समय छलैए जहन कि मध्यकालीन भारत कहि सकै छै या माने अर्ली मॉडर्न फेज में पेट्रोनेज एक हद तक मायने रखै छलैए भाषाके विकासमे। आर जे वर्नाकुलर लैंग्वेज छै इंडिया में, ओकर विकास हो संस्कृत के नीचा जे लोकल पेट्रोनेज के वजह से भेलै। लेकिन एखुनका युग में, रिपब्लिक डेमोक्रेटिक युग में, हमरा लगैए भाषा के विकास में लोक शक्ति बेसी महत्व रखै छै। आर ओकर हम मैथिली में, हाँ, मैथिली में अभाव नहि देखै छी। ओकरा ऑफिशियल रिकॉग्निशन नहि भेटलैए या ऑफिशियल पेट्रोनेज एखनो जतेक भेटक चाही ओ नहि भेट रहल छै। आर जे हम षड्यंत्र वाला बात कहलहुँ, ओ छै, चाहे ओकरा लोग रिकॉग्नाइज करे नहि करे, हिस्टोरिकली एगो अपना उत्तर भारत में एक तरह से हमरा लगैए कि जे लोकतांत्रिक प्रक्रिया के जे इम्बाइब करे के बात छलैए हर क्षेत्र, भाषा के क्षेत्र में, राज्य सत्ता के क्षेत्र में, ओ नहि भेलै। तऽ ओहिमे ई देखल गेल रहै कि जे हमरा उर्दू के विरोध करैके यऽ तऽ हिंदी के सत्ता के मजबूत करैके यऽ, आर हिंदी के सत्ता तखने मजबूत हेतै जहन कि एकर जे दोसर भाषा सब छै ओ अपन महत्व के कम कऽ के आनि। तऽ 1920, 30, 40 के जे दशक देखबै, एहिमे एक तरह से ई विचार जे छलै ओ बहुत रूप से मजबूत भऽ गेल रहै लोक के बीच में, खास करके इंटेलिजेंसिया जे छलखिन हन, आ ओकर विरोध होइत रहलैए। लेकिन ओहि षड्यंत्र से बाहर आबि के नहि मैथिली के लेल, हालांकि रिकॉग्निशन भेट गेल छै साहित्य अकादमी में। इनफैक्ट सेंसस बहुत संघर्ष भेल रहै 1960 के दशक में कि सेंसस रजिस्टर मैथिली के हिंदी से अलग के काम या फिर 2003 में संविधानों में रिकॉग्निशन भेट गेल। लेकिन जे मूल समस्या रहि गेलै प्राइमरी एजुकेशन के, ओ एखनो बनले छै। आर ओकरा हमरा लगैए कि एखन राज्य सरकार से तऽ कतेक आशा कयल जाय हम नहि जानै छियै, लेकिन केंद्र सरकार से, एमएचआरडी से ई बहुत हमरा लगैए कि प्रभावकारी भूमिका निभा सकै छै, जहन कि एनईपी के संग it's like you know her child के ओ राइट छै कि ओ अपन मातृभाषा में पढ़े, ओ डिनाई नहि कऽ सकै। सब्जेक्ट राज्य सरकार के योगदान छै, लेकिन ओकर ई मतलब नहि छै कि ओ इम्पोज करे बच्चा। अहाँ जे बात कहलियै कि मातृभाषा के जे पहचान छै ओ लोक देती, राज्य सत्ता तऽ अबै छै बाद में, लेकिन लोक जहन डिमांड पहिल पहिल हमरा लगैया जे पहिल पहिल गेंद जे छै से लोक के पाला में छै, दोसर स्तर पर राज्य सरकार जे छै से आबै छै। केंद्र सरकार एहिमे हमरा लिए महत्वपूर्ण भूमिका निभा सकै छै। अहाँसँ बहुत सारा आर प्रश्न अछि मिथिलेश, एखन अहाँके जे छै से हमसब जस्ट बातचीत केनाइ शुरू केलहुँ हेँ। अभिषेक छथि सिवान से हमरा सब संगे। अभिषेक, वैशाली से, वैशाली से, सॉरी सॉरी सॉरी, वैशाली से अभिषेक छथि, अभिषेक कुमार राय छथि हमरा सब संगे। मिथिलाक्षर के लऽ कऽ आओर मैथिली के लऽ कऽ जे छै से खूब साकांक्ष छथि। अभिषेक, आवाज आबि रहल अइ बाबू? अभिषेक, आवाज आबि रहल है हमर? हाँ, आवाज भैया। हाँ, तऽ अहाँके चिंता जे छै से एखन राष्ट्रीय शिक्षा नीति एबे केलैए, ओकर ड्राफ्ट बनि कऽ एलैए, अहाँ सबके जे छै से अहाँके खास कऽ कऽ चिंता की सब अइ, आर ओकरा अहाँ ओहि चिंता के केना देख पाबि रहल छियै जे मैथिली संगे की भऽ रहल छै, एकरा अहाँ केना देख पाबि रहल छियै अभिषेक? कियाकि मिथिलेश साफ साफ कहलथि है नया जे शिक्षा नीति अलग है। हाँ, मिथिलेश साफ कहलथि है जे पहिल नीति अलग है। जी कहू, अपने कहू। नहि, मिथिलेश के साफ कहब छनि जे पहिल जिम्मेदारी अपन सबके, राज्य सरकार या केंद्र सरकार बाद में आयत। संभवतः अपने सुनि रहल छलियै बातचीत के। हाँ। तऽ तऽ जिम्मेदारी तऽ हमर सबके, ताहिमे अहाँके की कहबाक अछि? आशंका कथी के, कथी के खिलाफ लड़ रहल छियै? जिम्मेदारी में सबसे पहिले अबै छै सेंसस में अपन मदर टंग मैथिली देनाइ। जब हम अपन मातृभाषा मैथिली लिखबै तब हमरा पास अधिकार भेटतै मैथिली के लेके। जब हम हिंदी लिखा देबै, कोनो आन भाषा लिखा देबै, तब मैथिली से हमर अधिकार हटि जेतै। ठीक छै। जे नया शिक्षा नीति, जे नया नया शिक्षा नीति एलै है, ओहिमे मदर टंग में पढ़ाई अनिवार्य कऽ देल गेलै क्लास 5 तक, जे ऑप्शन देल गेलै कि पढ़ सकै छै बच्चा। ई अधिकार हमरा सबके संवैधानिक अधिकार भेटै। जखन मैथिली के संवैधानिक अधिकार भेटलै तखनो भेट गेल रहै, लेकिन सब दिन से उपेक्षित राखल गेलै। उपेक्षित केना राखल गेलै? मने ई जे कहै छियै, मानि लिअ कि हम कोनो एहन मुहिम बनलै, कोनो एहन जे छै से एहन जमीन अपने सब तैयार केलियै जाहिमे जेना हम देख रहल छलियनि हेँ, एकटा एकटा वीडियो देख रहल छलियनि हेँ, एकटा पॉपुलर स्पिरिचुअल गुरु छथि, आध्यात्मिक गुरु छनि हुनकर, ओ जे छै से बहुत स्ट्रांगली जे छै से तमिल के लेल बाजि रहल छलखिन हेँ जे अहाँ चाहे किछु करू, तमिल के अहाँ नहि छू सकै छी। अहाँके लगैया जे अहाँके मने हमर भाषा के अहाँ नहि छू सकै छी, कियाकि हमर ओ मात्र भाषा नहि अइ, पूरा संस्कार अछि, हमर ओ संसार अछि, अहाँ हमरासँ हमर संसार नहि लऽ सकै छी। फाइन, अहाँ अपना प्रदेशसँ अपना सनक युवा के, अहाँ सनक युवा सब जे छथि, अहाँसँ पहिने किनका देखलियनि एहि चीज के लेल, एहि तेवर के संग लड़ै जे अहाँ हमरासँ मैथिली नहि लऽ सकै छी? एक के पहिने हमरा पहिने जे रहै लोक सब जे रहथिन, जे सब लोग मातृभाषा के लेल एक्टिव रहथिन, हुनका सबसँ हम सिखलियै। जे एक्टिविस्ट छथिन मातृभाषा के लेके, हुनका सबसे सिखलियै। संगे हम साउथ इंडियन से इहो सिखलियै कि अपन मातृभाषा के महत्व की होइ छै। पहिने हमरा इहो था न रहै। आ सबसे बेसी हमरा प्रभाव डाललक जब हम कलकत्ता में रहै छी, हमरा बंगाली संस्कृति बहुत प्रभावित केलक। जे बंगाली सब अपन भाषा के लेके, मातृभाषा के लेके एतेक एक्टिव रहै छथिन। आ दोसर मैथिली के संग बहुत षड्यंत्र होइ छै कि मैथिली अखन हिंदी बेल्ट के भाषा है, हिंदी बेल्ट के भाषा है, तऽ हिंदी साम्राज्यवादी ई चाहे छै कि हमर क्षेत्रवाद बढ़े, हमर साम्राज्यवाद बढ़े, वएह के लेके ओ अपन माने मैथिली के खंड खंड कऽ देलकै। जे हमर हमर जे मातृभाषा मैथिली अइ, ओकरा हम तऽ वैशाली के छी, पश्चिमी मैथिली बोलै छी, एकरा बज्जिका नामकरण कऽ देल गेलै, भागलपुर के भाषा के अंगिका नामकरण कऽ देल गेलै, जे हमर सबके जे जनपद रहै, जनपद के हिसाब से। आ एकरा बाद एकरा मैथिली से अलग करेबाक कोशिश कोशिश कयल गेलै, ताकि मैथिली कमजोर हुए आ ई क्षेत्र में हमर सत्ता बनल रहे। वैशाली में कतेक प्रतिशत लोग मैथिली ला लड़े ला, मैथिली के अपन भाषा कहे ला तैयार छथि आइ के दिन में? अभिषेक। हमरा तऽ लगैया मात्र 1-2% लोग होथिन। 1-2% लोग होथिन। अहाँके लागैया जे 1-2% के आवाज जतऽ हमसब एखन जे वर्चस्ववादी जे संरचना अइ जाहिमे जीव रहल छी, एहिमे अहाँके लागैया जे 1-2% के आवाज जे छै से सुनल जेतनि? नहि, 1-2% के तऽ कहियो नहि सुनल जेतै। लोक के पहिले हुनकर मातृभाषा के प्रति जागरूक करे के पड़तै। जे ओ केना सेंसस में हेतै? जे हमसब हिंदी ओहि ला की स्ट्रेटजी अइ? लिखाबे पड़त। हाँ, ओहि ला मुहिम रणनीति चलायल की जाउ, अइ अभिषेक? हाँ, मुहिम चलायल जाय। ओकरा लेल मुहिम चलाबे के पड़त। मुहिम चलायल जायत, गाम गाम प्रचार प्रसार कयल जायत। हमरा विश्वास अछि जे अहाँ, राजन आर अभिनव सनक युवा सब अगर ई ठानि लेलखिन हेँ, आर बहुत सारा रास लोग छथि, बहुत सारा युवा छथि जे एकरा एकदम जेकरा कहि सकै छियै आब एकटा आंदोलन के तेवर के संगे जे छै से अहाँ सब एकरा आगू लऽ जाबय चाहै छी, पर रास्ता बहुत लंबा अइ अभिषेक, आर बहुत लंबा अइ आर बहुत जे छै से कठिन अछि सेहो, हम हिचकिचाब नहि कहैमे, कठिन अछि। तऽ पहिल जे छै से जे विमर्श आबि रहल अइ हमरा जे अपना सबके स्तर पर जे छै से पहिल चेतना के जे छै से जगाबे के प्रयास करबाक अछि। तकर बाद जे छै से हमसब हिंदी या अंग्रेजी के जे छै से सब एक तरीका से कही तऽ हुनका सने अपन वर्चस्व मैथिली के बैसा कऽ हुनकासँ जे छै से एक तरीका से कहि सकै छी मुक्ति पाबि सकै छी ओहि साम्राज्यवाद के जे अहाँ बात केलहुँ हेँ। मिथिलेश से एकटा प्रश्न छनि। मिथिलेश, बहुत इंटरेस्टिंग, दिलचस्प किछु बात सब देखे में आबि रहल ई छै। साम्राज्यवाद। जी, कहल जाय, कहू अभिषेक। कहै छी जे जे दोसर लड़ाई भेलै हिंदी साम्राज्यवाद से, पहिल लड़ाई अपने लोक सबसे है, जे हमर सबके जे गाम समाज के लोग हुनके से होते, हुनका पहिले अपन मातृभाषा ई सबके प्रति जागरूक करे के पड़तै। बहुत नीक, बहुत नीक, सही कहलियै। जे मिथिलेश से लोग एकटा एक्सेप्ट प्रश्न। नहि करै छथिन कि हम मैथिली नहि बोलै छी, हिंदी हँ हँ कहू साम्राज्यवादी जे अहाँके। है ई सरकारी लड़ाई है, चाहे दोसर दोसर तरह के लड़ाई है। बहुत नीक। पहिले हमरा सबके अपने में मजबूत होए पड़त। मजबूत हुअ पड़त। बहुत नीक जे छै से बात कहलियै अहाँ अभिषेक। मिथिलेश से एकटा सवाल अछि। जी। एकटा बहुत दिलचस्प जे छै से परिदृश्य देखे में आबि रहल अछि। जतऽ तक भाषा के साम्राज्यवाद के सवाल छै, लोक अंग्रेजी के एक्सेप्ट करय तैयार छथिन, हिंदी के नहि। तऽ जे बहुस्तरीय जहन भाषा के साम्राज्यवादी प्रवृत्ति के बात कयल जेतै, तऽ हमरा लगैया जे if we have to fight, मने हमरा सबके अगर हिंदी आर अंग्रेजी के बीच में एकटा के चुनै के हुए, तऽ ग्रेटर इविल आ लेजर इविल के कॉन्सेप्ट में अहाँ की देखै छियै? कियाकि जे तीनू युवा एखन स्क्रीन पर छथि, अभिषेक, राजन आर अनुभव, ई सब तीनू आर खास कऽ कऽ जे छै से दक्षिण भारतसँ जे छै से किछु युवा सब मिलकऽ एकटा बहुत संगठित जे छै से एकटा अथी चला रहल छथि, सोशल मीडिया पर मुहिम चला रहल छथि। हिनकर सबके साफ कहब छनि या ओकर टैग छै स्टॉप हिंदी इम्पोजिशन। हिंदी के इम्पोजिशन जे छै से बर्दाश्त नहि छै। हुनकर सबके मैक्सिमम मैक्सिमम पोस्ट जे छनि से अंग्रेजी में छनि। They are all for English. English ठीक छै, इंग्लिश एक्सेप्टेबल छनि, हिंदी नहि छनि, ठीक छै। आर हिंदी के जे छै से ओ सब मुख्य तौर पर अपन एकटा कहि सकै छियै जे एकटा इविल के तौर पर या एकटा दुश्मन के तौर पर जे छै से देख पाबि रहल। एहि पर अहाँके की प्रतिक्रिया अइ? नहि, ई सवाल तऽ थोड़ी सिंपल जकाँ लगै छै, लेकिन आंसर एकर ओतेक हमरा लगैए आसान नहि छै। एब्सोल्युटली। एकटा हम जे देख रहल छी अहाँ, लेसर इविल या you know बिगर इविल के बात छै, ओहिमे हमरा लगैए कि एकरा अस्मिताके एसर्शन के रूपमे देखल जाय, बस ओतबे तक। ओहिके बाद हमरा लगैए कि हम एक्चुअली पैराफ्रेज करऽ चाहब जे प्रसिद्ध भाषाविद अमरनाथ झा कहने रहथिन कि हमसब मैथिलीके लेल जागरूक, ओहिके लेल सशक्त बनी आओर ओकर बहुत मजबूतीसँ एसर्ट सेहो करी कि हम मैथिल छी, मैथिली बाजब, मैथिल हमर पहचान अछि। लेकिन ओकर मतलब ई नहि छै हमरा हिन्दीसँ झगड़ा यऽ या अंग्रेजीसँ झगड़ा अछि। अपना देशमे एगो बात तऽ रहलै ये कि कोलोनियल डोमिनेशन के वजह से एगो कॉग्निटिव डोमिनेशन सेहो छै, जेकि अपना सब जे देखबै हिंदी प्रदेशमे जे गाम घरक लड़का रहै छै, ओ जहन मार्केटमे जाइ छै, ओकरा लगे लगै छै कि हिंदी बजनाइ थोड़े प्रतिष्ठाके सवाल छै। वएह लड़का सब जहन कतौ बाहर जाइ छै, तऽ ओकरा लगै छै अंग्रेजी बजनाइ आओर बेसी प्रतिष्ठाके सवाल छै। तऽ ओ हायरार्की छै, जकर एगो हिस्टोरिकल रीजन छै, ओहो ओवरकम हेतै। लेकिन हमरा लिए चेतनाके स्तर पर सब्जेक्टिव आइडेंटिटी के रूपमे, इविल के रूपमे नहि देखक चाही कोनो भाषाके। हम सब भाषा सीखब। एटलीस्ट you know हम अंग्रेजीमे बाजब तऽ ई नहि ने छै कि हम मैथिलीमे कमजोर छी या मैथिलीमे संप्रेक्षणके क्षमता नहि छै। इनफैक्ट ग्रियर्सन एकरा 1880s मे तीन चारिटा किताब पब्लिश कऽ के इंटरनेशनल फलक पर अनने रहथिन कि कोनो भारतीय भाषाके कंपैरिजनमे मैथिलीमे संप्रेषण और अभिव्यक्तिके ओतबे क्षमता छै जते दोसर भाषामे छै। अपना सब एकरा कहि सकै छी, जेनाकि आप कहलियै लेसर इविल के बात या बिगर इविल के बात, ओकरा एहिमे मानि लिअ कि एक तरह से षड्यंत्र के रूप मैथिली के एतेक दबायल गेलै कि लोक के जे अभिव्यक्ति छै अपन भाषा के लऽ कऽ, ताहिमे एहि तरहक बात आबि जाइ छै सामने। लेकिन हमरा लगैए कि ओ उचित नहि छै एहि हिसाब से कि हमरा विद्वेष नहि यऽ कोनो दोसर भाषा से। बिल्कुल बिल्कुल अपन भाषा के प्यार के मतलब नहि छै कि हमरा दुश्मनी यऽ हिंदी से या अंग्रेजी से, लेकिन हम अपन भाषा के दोसर भाषा से कमतर नहि आंकब। ई ई ई विचार या अभिव्यक्ति मे हमरा रहक चाही। और संप्रेषण के जहाँ क्षमता छै, जे आदमी के कैपेसिटी छै, जे अहाँ हिंदी के नकारि नहि सकै छी या अंग्रेजी के नकारि नहि सकै छी। लेकिन ओकर ई मतलब नहि छै कि अहाँ मैथिलीके बिसरि जाउ। मैथिलीके याद राखू, मैथिलियोमे अभिव्यक्ति करू। जेनाकि भारत भरिमे हमरा लगैए कि जतेक वर्नाकुलर लैंग्वेज छै ओहिमे जे खास कऽ कऽ विशेष रूपसँ इंटेलेक्चुअल क्लास छथिन ओ अंग्रेजियोमे अपनाके अभिव्यक्ति करै छथिन, लेकिन अपन मैथिली भाषाके नहि, मने अपन मदर टंगके नहि छोड़ि देलखिन, जाहि भाषामे ओ केलखिन ओहि मैथिली क्षेत्रमे। आओर खास कऽ कऽ उत्तर भारतके भाषाई परिदृश्यमे एगो परिवेश एहन मिल गेलै जे अहाँ हिन्दी बजै छी तऽ दोसर भाषा नहि बाजू, या दोसर भाषाके अहाँ नाम लै छियै तऽ अहाँ हिन्दी विरोधी भऽ गेलहुँ। तऽ एहि सब तरह से एगो झंझटियापन जे हम कहलहुँ जे सवाल थोड़े सिंपल जकाँ लगै छै, लेकिन हमरा लगै कि उत्तर ओकर एतेक आसान नहि छै। व्यक्तिगत रूपसँ लोकके वैमनस्यता या विरोध भावनासँ नहि जेबाक चाही। हिन्दीके विरोध कऽ कऽ मैथिलीके विकास भऽ जेतै जरूरी नहि छै, या अंग्रेजीके अपना कऽ मैथिलीके विकास भऽ जाय ओहो जरूरी नहि छै। मैथिलीके विकास तखने हेतै जहन अहाँ बगैर कोनो कॉम्प्लेक्सके, चाहे सुपीरियोरिटी या इन्फीरियोरिटी, अहाँ अपन पहचानके बहुत ही मजबूतीसँ अभिव्यक्त करब। आ हमरा लगैए आइ काल्हिके युवा ओ कऽ रहल छथिन। मने हम अंग्रेजीमे लिखै छी, बजै छी, पढ़ै छी, लेकिन मैथिलीमे बजनाइ हमरा खराब नहि लगैए या ओहि हमरा इन्फीरियोरिटी सेंस नहि दैए या बजैयो। हँ, माय के बदलै लए अहाँ तैयार नहि छी, मातृभाषा हमेशा मैथिलीए रहत, माय नहि बदलै छै जी, नहि बदलबाक चाही। हँ, प्रोफेशनल लैंग्वेज जे छै से। आ मिथिलेश किछु बात बहुत संजीदा तौर पर बहुत गंभीरतासँ कहलथि है। राजन, अभिनव और अभिषेक के प्रतिक्रिया हम जे छै से डॉक्टर झा के कमेंट पर जाना चाहब। सबसँ पहिने राजन। धन्यवाद दीदी। सर जे कहलखिन हम सहमत छियै हुनका बात से कि हमरा मैथिली के एसर्ट करना है, ना कि हिंदी के विरोध करना है। लेकिन सवाल अबै छै, सवाल तखन आबै छै जखन मैथिली के रास्ता में हिंदी एतै तऽ विरोध तऽ हिंदीए के हेतै, इंग्लिश के नहि हेतै। एकटा जेना जेना एक बच्चा के मातृभाषा जे पढ़ायल जाइ छै गाँव सबमे, एखन जे पढ़ायल जाइ छै मातृभाषा के रूप में हिंदी पढ़ायल जाइ छै, इंग्लिश तऽ नहि पढ़ायल जाइ छै। मातृभाषा के इंग्लिशो के पढ़ाइ होइ छै लेकिन मातृभाषा के रूप में नहि होइ छै। तऽ ओतऽ तऽ विरोध हेनाइ स्वाभाविक छै कि जे मातृभाषा के रूप में हम हिंदी नहि पढ़ब, मैथिली पढ़ब। एकरा हम हिंदी के विरोध नहि समझियौ, एकरा समझियौ जे हम अपन मातृभाषा के एसर्ट कऽ रहल छी। तऽ समझ राजन जी एकदम अहाँ सही बात कहलियै। हम ई बात मानै छियै कि जे लोक एखन आइ काल्हिके परिवेशमे एगो विरोध के रूपमे देखल जाय, लेकिन हम एगो सैद्धांतिक तौर पर रिस्पॉन्स देने रही कि ई विरोध वाला बात केनाइ ओहिना भेलै जेनाकि 20वीं शताब्दी के पहिल दोसर दशकमे हिंदी के जे पैरवीकार सब छलखिन ओ मानै छलखिन कि मैथिली और भोजपुरी, अवधि, ब्रज के विकास भेनाइ हिंदी के विरोध भेनाइ। तहिना जे एखन अपना सब मानि लियै 21वीं सदी मे कि हिंदी के विकास भेनाइ मैथिली के विरोध भेला छै, ओहि चिंतन से हमरा लगैए थोड़े आगू निकलैके जरूरत मैथिली विकास में बहुत रास संगठन सब छथिन या व्यक्ति सब छथिन ओ अरंगा अरबै छथिन, ओहि बात के हम डिनाई नहि कऽ रहल छी। चिंतन के फलक पर देखक चाही कि हम सब एसर्ट करबै ओहियो बात के जे मैथिली के स्पेस के जे अप्रोप्रिएट करऽ चाहती तऽ, लेकिन ओहि करे के दौरान में राजन काफी प्रैक्टिकल बात कहलथि है जे जतऽ ओ ओहि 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 मने अथी के बात कऽ रहल छथि, जे जे परिवेश में जहन जे सामने एतै, मानि लिअ कि अहाँके अथी के नाम पर, मैथिली के नाम पर अहाँके मातृभाषा के सब्स्टिट्यूट जे कयल जा रहल है। हमरा लगैया जे प्रथम जे छनि हुनकर सबके जे विरोध छनि हिंदी के लऽ कऽ किया छनि, हिंदी से कोनो द्वेष नहि छनि, पर हिंदी जे छै से जहन अहाँके मातृभाषा के तौर पर अहाँके मातृभाषा के रिप्लेस कऽ कऽ ओकरा धकेल कऽ, जहन ओकरा धकेल कऽ हिंदी एतै तहन तऽ विरोध करहे पड़तै। तहन तऽ हमरा लगैया जो एकटा बहुत ही व्यवहारिक पक्ष छै ने, व्यवहारिक पक्ष के बात कहि रहल छथि राजन। एकदम सही बात कहलियै, लेकिन एकरा गांधीयन तरीका से लऽ सकै छियै कि अपना सब जे विरोधी छथि या जिनका हम विरोधी मानै छियै हुनकर विरोध करे में हुनके जकाँ बनि जाय ई तऽ जरूरी नहि छै ने। माने कि अंग्रेज के विरोध करबै लेकिन अंग्रेजीपन के अपना लेबै, तऽ हमरा लगैए ओहिसँ आगू बढ़नाइ छै एटलीस्ट चिंतन के फलक पर, प्रैक्टिकली बात में। और हमरा लगैए कि जहन अपना सब एहि बात के स्वीकार करबै कि मैथिली पिछड़लै यऽ, एहि दुआरे नहि कि हिंदी या स्टेट ओकरा विरोध केलकै यऽ, अपना सब अपना भाषा से कटि गेल छी, जिम्मेदारी अपन सबके छै। एहिमे की भऽ रहल छै कि अपना सब पहिले छै कि हिंदी वाला विरोध करलक केलकै, ओकर ऐतिहासिक राजनीतिक कॉन्टेक्स्ट छै जाहिमे एहि तरहक बात। अहाँके तऽ पूरा किताबे ओहि पर है। जी जी। तऽ हम इएह कहऽ चलहुँ कि विरोध करैके प्रोसेसमे विरोधी जकाँ बनि जाय से जरूरी नहि छै। हमर मैथिली पहचान अछि, मैथिली से सम्बन्ध अछि, ओकर जे अपन स्पेसिफिसिटी छै, यूनिकनेस छै, ओ हम हिंदी के विरोधी जकाँ हिंदी जकाँ नहि भऽ जायब या अंग्रेजी जकाँ नहि भऽ जायब, ओकर विशिष्टता ओ नहि रहतै, जहन कि विरोधो के प्रोसेस मे ओ अपन विशिष्टता के नहि छोड़े। आर भऽ सकै छै जे बहुत बेर हिंदी हमर सबके सहायक भऽ जाय हमर हमर बात के कहै मे, संप्रेषण में। अंग्रेजी के विस्तार तऽ ओहिना भेलै ने, जहन कि ओ दोसर भाषा के शब्द सबके एक्सेप्ट केलकै। जी जी बिल्कुल। जी अनुभव, अब सॉरी अभिनव आनंद, युवा सबके रेस्पॉन्स लेनाइ हमरा आवश्यक बुझि पड़ि रहल है, कियाकि आगू जे छै से इएह सब सबटा लऽ जेता, अपना सबके पाला से गेंद निकलि चुकल है। हाँ अभिनव आनंद। हाँ तो बहुत बहुत धन्यवाद अपने के विचार व्यवस्था पर, किंतु हमरा तो लगे छै कि एक स्टेप तो एते जेकरा में कॉन्फ्लिक्ट एकटा भाषा से तो होबे करते है, केस में हिंदी छै वो भाषा जे इम्पोजिंग लैंग्वेज छै बिहार में 50-100 बरस से जखनी छै से हिंदी छै, आरो जखनी मैथिली बस्ता स्टैंड आरो जे जनमानस में आरो अपना गाम में सब में अवेयरनेस बढ़ाए के जखनी कार्यरत हम सब रहती है, वो प्रोसेस में तो हिंदी के अगेंस्ट जाए ला पड़ता है, तो से अवॉइडेबल नहीं है हिंदी। आरो दोसरो भाषा हो सके छले, हमरो केस में तो हिंदीए छै जे इम्पोज हो रहल छै। से हमरा तो लगे छै कि जेना बांग्लादेश में लैंग्वेज मूवमेंट हो छले 1950 समय, इम्पोजिशन से जो त्रस्त छले तो बांग्ला भाषा के ह्रास जे स्थिति छले से एखनी मैथिली के स्थिति हो रहलो छै। मने न्यू पॉलिसी में सेहो हिंदीए रही जेतै medium of instruction as as like mother tongue, तखनी तो मूवमेंट करे ले पड़ते, मतलब जोर शोर से मास लेवल पर जो भी मोबिलाइजेशन होते से हिंदी के विरुद्ध में जाए। मास मोबिलाइजेशन आ मूवमेंट सही छै, बिंदु की रहत, उद्देश्य की रहत, चर्चा एकर छै, तरीका की रहत, हमरा लगैया जे मिथिलेश जे छै से जी तरीका, हाँ तरीका तरीका हमरा जे जे अभिषेक कहलकै कि पहले तक गाम गाम में अवेयरनेस क्रिएट करे ले पड़ते कि मातृभाषा की महत्व की होइ छै, से हाँ से फर्स्ट स्टेप छै। आरो फिरू अवेयरनेस जखनी क्रिएट होते तखनी नंबर्स जखनी सरकार समक्ष रहते कि नहीं अतः मैथिली मैथिली भाषी छै, तो सरकार पॉलिसी फॉर्मुलेट करे वास्ते सरकार पर दबाव होते। से हिंदी से हमरा बेसी लगे छै से स्टेट गवर्नमेंट जे छै बिहार के ओकरो पर बेसी रिस्पॉन्सिबिलिटी छै और ओकरो बेसी रोल छै, यानी कि कंकरेंट सब्जेक्ट करे सेंटर जे सेंटर के जे करे के छै सेंटर तो करी दिले, आरो स्टेट गवर्नमेंट के बस जे प्रोएक्टिवली जे करना चाहिए से हमरा सनी के मतलब दिखे इतनी तो कुछ सुझाव नहीं देलो छै ना कि कुछ अनाउंसमेंट होलो या कुछ होते नहीं होते नहीं होते, तो फिर मास मूवमेंट वास्ते फर्स्ट स्टेप जे अभिषेक जे बोलले के हमरा तो वही लॉजिकल स्टेप। अभिषेक किछ कहा चाहबे पर? अभिषेक जरूर कहब। हम सब हिंदी के विरोध नहीं करे छी, इम्पोजिशन ऑफ हिंदी के विरोध करे छी, पहले ही बात क्लियर कर दी हम। वाह बहुत सुंदर। हिंदी इम्पोजिशन के विरोध करे छी, मातृभाषा के जगह पर हिंदी रिप्लेस होइया तखन हम ओकर विरोध करबै। जँ इंग्लिश हमर मातृभाषा के जगह पर आयत तऽ हम इंग्लिश के विरोध करबै, लेकिन एतऽ हिंदी अबैया, हमर जे मिथिला के जे हिंदी स्पीकिंग एरिया क्लेम करैया तऽ हम हिंदी के विरोध करबै, तखनी निश्चय सब क्वेश्चन उठबे करतै हिंदी पर, हमसब विरोध करबै। कोन जे हमर एरिया पर इम्पोज करतै माने अपन साम्राज्यवाद बढ़तै, ओकरा विरोध के सामना करे के पड़तै, ई एगो फैक्ट है। हमरा देखू एतऽ जे की होइ छै, विरोध इम्पोजी कऽ के हमर लैंग्वेज के खंड खंड करे। लैंग्वेज हमर आइडेंटिटी अइ। एगो लैंग्वेज मात्र लैंग्वेज नहि होइ छै, ओ हमर पूरा आइडेंटिटियो मे बनि। जखन आइडेंटिटी पर क्वेश्चन माने ऊपर धूल मिट्टी पड़त, तखन विरोध जरूर करबै। मिथिलेश, नव युवा के अस्मिता परक ई तेवर केहन लागि रहल है? हमसब सब जानै छियै जे भाषाई अस्मिता के जे सवाल छै, ओ एकटा दुधारी तलवार छै। ओ जतेक अहाँके नीक कऽ सकै ओतबे। जी, हम सहमत छियनि हुनकर विचार से जे इम्पोजिशन वाला बात जे छै, बहुत बहुत सॉलिड बात। नेचुरल रिएक्शन होइ छै। कोनो भाषा रहे, कोनो व्यक्ति रहे, ओकरा पर जहन दोसर व्यक्ति या दोसर भाषा इम्पोज करऽ चाहतै, ओकर रिएक्शन तऽ हेबे करतै। तऽ ओहिमे हमरा लिए कोनो विरोधके या विवादके सम्भावना नहि छै। लेकिन हम एगो अपना सब एनईपी के कॉन्टेक्स्ट मे ई चर्चा आरम्भ केने रहियै, ताहिमे हमरा ई रहै कि जे एगो दू फलक छै डिस्कशन के। पहिल तऽ ई छै जे mobilization, movement, assertion of identity अपना सबके हमरा लगल रहै कि एनईपी के कॉन्टेक्स्ट मे केने रहियै कि जे बच्चा के जे शिक्षा के माध्यम छै, ओहिमे मैथिली हेबाक चाही, हिंदी के इम्पोजिशन एकदम नहि स्वीकार कयल जाय। जी जी के बात नहि, हमरा विरोधाभास नहि दिखाइए। लेकिन ओहिके संगे हमरा लिए एगो जे चिंतन वाला बात भऽ जाइ छै ने कि जेना ओ सब मानै छथि कि मैथिली, भोजपुरी, अवधि के विकास हिंदी विरोधी भऽ गेलै, तहिना हम मानबै। ओहिमे हम परस्पर सामंजस्य देखऽ चाहबै, परस्पर विरोधाभास नहि देखऽ चाहै छी। सही यात्रा देखऽ चाहबै। नाथ झा कहने रहथिन कि जे हम मैथिली छी, एकरा हम बहुत गर्वसँ स्वीकार करै छी आर एसर्ट करै छी, लेकिन तकर माने ई नहि छै कि हम हिंदी बिसरि जइयौ या अंग्रेजी बिसरि जइयौ। और भारत के तऽ एगो एगो विशिष्टता छै ने। मल्टीलिंगुअल। हाँ, माने एक एकांगी सोच नहि राखक चाही कि जे हम मैथिली मे छी, बस बचपन से लऽ कऽ बुढ़ापा तक मैथिलीए मे हम अपना के सम्प्रेषण करब। ओ तखन एगो उदार प्रवृत्ति रहनाइ जरूरी छै। के रूपमे जहन इम्पोजिशन एतै, हमसब ओकर विरोध करी, लेकिन संग संग ई मानियौ कि हमसब मल्टीलिंगुअल कंट्री छियै आर दोसर भाषाके सिखनाइ या दोसर भाषाके सम्मान केनाइ अपन भाषाके अवमानना नहि छियै, तिरस्कार नहि छियै। बहुत पैघ बात। ओ बात अलग अलग कऽ हमरा लगे सोचनाइ जरूरी छै। जेना हमसब शिक्षाके बात करबै तऽ सब बच्चाके मैथिलीमे प्राइमरी एजुकेशन भेटै, ओहिके लेल संघर्ष करी। चाहे हिंदी, अंग्रेजी ओहिमे आबऽ चाहे तऽ ओकर विरोध करी, लेकिन ओ बच्चा हिन्दियो सीखै, अंग्रेजियो सीखै या दोसरो कोनो भाषा सीखै, एहिसँ हमरा सबके कोनो विरोध नहि हेबाक चाही आ एकरा ई नहि मानबाक चाही कि मैथिलीके अवमानना भऽ जेतै या मैथिलीके ओहिसँ घाटा भऽ रहल छै। ओहिसँ नहि। इनफैक्ट कॉस्मोपॉलिटन जे आइडिया छै, क्षेत्रके विकास छै या शहरके विकास छै, ओ ओहियोसँ नापल जाइ छै कि ओहि शहरमे कतेक भाषा बाजल जाइ छै। अपना सब एक्चुअली चिंतन के स्तर पर, विचार के स्तर पर हमरा लिए एतेक उदार भऽ सकै छी कि जे अपना जगह पर जे दोसर भाषा रहतै, ओहिसँ अपन भाषाके हानि नहि छै। तखन जहन कि व्यक्तिगत रूपसँ अपना सबके मैथिली बजैमे, मानैमे कोनो तरहक कॉम्प्लेक्स नहि रहक चाही। छी मैथिली मने it's like given right. एहिमे कोनो विवाद विमर्शके आवश्यकता नहि छै। मैथिली बजै छी। इनफैक्ट गाँवमे या मिथिला क्षेत्रमे एखनो अहाँ जायब, मैथिलीके ही प्रयोग होइ छै। ई तऽ जहन स्टेट इंस्टीट्यूशन, मार्केटमे जहन देखऽ लगबै, चाहे यूनिवर्सिटी है, ऑफिसेस है गवर्नमेंट, इनफैक्ट पब्लिक रिप्रेजेंटेटिव छै, पंचायत छै, ओहिमे देखबै कि कनि थोड़े हिन्दीके इम्पोजिशन आबि रहल छै, लेकिन ओ क्षेत्र मैथिली भाषी छै। ओकरा लऽ जेनाइ छै मार्केट या स्टेट इंस्टीट्यूशंस के तरफ, ओहिके लेल हमरा सबके प्रयास करक चाही। ओ तखने हेतै जहन प्राइमरी एजुकेशन हमरा लगैए कि कोनो विवादके बिना, कोनो विमर्शके बिना एक्सेप्ट कऽ लेल जाय। आर ओहिमे हमरा लगैए स्टेटसँ बेसी अपना सबके योगदान छै कि जहन हम अपन बच्चाके मैथिलीमे पढ़बै लए तैयार छी, कते गोटे छथिन, या अंग्रेजी मीडियम स्कूलके छोड़ि कऽ मैथिली मीडियममे पढ़बै लए तैयार कतेक गोटे लोक हेथिन? एगो हमरा लिए कि ईमानदारीसँ इंट्रोस्पेक्शनके सेहो बेसी जरूरत छै, रादर देन कि नो हिन्दी विरोधी भऽ जाय या अंग्रेजी विरोधी भऽ जाय। तऽ हमरा लगैए कि विरोधके जगह छै जहन कि इम्पोजिशन के बात अबै छै या साम्राज्यवादी जकाँ करै छथिन या स्पेस के बात अबै छै। लेकिन ओहिसँ आगू जे अपना सब चर्चा कर रहल छी कि शिक्षा के माध्यम मे मैथिली के संदर्भ मे हिंदी और दोसर भारतीय भाषा या अंग्रेजी के केना देखल जाय, एहिमे हमर ई मानना यऽ कि बच्चा के प्राइमरी मीडियम मे भेटी मैथिली, लेकिन ओकरा परहेज नहि हेबाक चाही कि हिंदी, अंग्रेजी या कोनो दोसर भारतीय भाषा सीखै। बहुत बहुत रास बात जे अपने एखन कहलियै ओहिमे बहुत सारा बात से सहमति आ बहुत रास गप से असहमति सेहो अछि। एखन ओहि सब पर नहि जायब। हाँ प्लीज सर, हम एकटा सर एकटा गप हम कहल चाहब कि मैथिली सिर्फ मातृभाषा के रूप में पढ़ायल ही नहि जाइ छै। मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन गाँव गाँव में मैथिली मैथिली नहि छै, हिंदी भए गेलै। हमसब जखन स्कूल में पढ़ैत रहियै तऽ मास्टर साहब हमरा सबसँ मैथिली में बात करैत रहथिन। आइ जब हम स्कूल के सर्वेक्षण करल जाइ छियै वएह स्कूल में तऽ मास्टर सब खाली इंग्लिशे झाड़ै छथिन। और बाल मन हमसब ई नहि कहै छी कि हम ई नहि कहै छी कि इंग्लिश हिंदी नहि पढ़ू, दोसर सब भाषा पढ़ू, अहाँ जते भाषा सीख सकै छी सब सीखै छी, लेकिन बाल मन के जे अपन चीज अपने पहिने कहलियै जे एक साइकोलॉजी डेवलप होइ छै अपन मातृभाषा में पढ़ने से, और ओ अगर ओ दोसर भाषा पढ़ै छै तऽ ओकरा दिक्कत होइ छै। बाल मन में अगर हम बचपन से ही दोसर भाषा पढ़े लागबै तऽ अपन भाषा प्रति कहीं ना कहीं हमरा हीन भावना आबै छै अपन भाषा के प्रति। हमहूँ सब बच्चा रहियै तऽ पापा से पूछिए, पापा हो दालि के दालि किया कहै छ, दाल किया ने कहै छ? तऽ पापा के तू नहि बुझबी ई गप। तऽ एकर इएह ई हम भाषा के जे कोनो एक बाल मन पर प्रभाव पड़ै छै तकर तकर गप हम कहै छी। तऽ ई चीज होइ छै। एहिमे कोनो विरोध नहि छै। ई तऽ हमरा लिए एहि पर यूनिवर्सल कंसेंसस छै कि बच्चा के ओकर मदर टंग में सिर्फ भाषा के रूप में मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन के रूप में शिक्षा भेटे, एहि पर तऽ हम कोनो विवाद लेकिन अपना मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन के बात सेहो कयल गेल छै। हाँ, that's true. वही में कहलहुँ कि अपना सबके एगो विशेष ऐतिहासिक राजनीतिक परिवेश में किछु षड्यंत्र के वजह से ओ मौका नहि भेटलै ओतुका बच्चा के, आर वएह कॉम्प्लेक्सिटीज के बिगिनिंग छियै हमरा लगैया। तऽ अहाँ से हमरा कोनो विरोध नहि है ई बात के लऽ के कि मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन। हमरो सर बस हम अपन बात राखलहुँ सर, विरोध नहीं है हमरो। दीदी I think बढ़िया लगल अहाँ सबसँ बात कऽ के। I think add करना चाहै छियै कि जेना जे अपने बोललियै कि ब्रज भाषा, अवधि जे सौरसेनी प्रकृत से जतो भाषा एलो छै से सब तऽ हिंदी से म्यूचुअली इंटेलिजिबल छै, मतलब काफी म्यूचुअली इंटेलिजिबिलिटी के जे क्राइटेरिया छै ओ फुलफिल करै छै। किंतु जे शुद्ध मैथिली छै, मैथिली तऽ मगधी प्रकृत से एलो छै, से मैथिली एकदम भिन्न छै तुलना में। यदि हम तुलना करबै सब जे सौरसेनी प्रकृत के डेरिवेटिव, तऽ जते भाषा की उड़िया, बंगला, असमिया, मैथिली, ये चार भाषा एलै आप जे पूर्वैया ब्रांच कॉमन ओरिजिन छै बेसिकली प्रकृत के, ओकरा में मैथिली, मैथिली के ह्रास हो गेलै, आरो बाकी तीन तऽ समृद्ध छै। तो मैथिली मैथिली में शिक्षा नहि होलै, ओकरा कारण मैथिली के हाँ हाँ एकदम अहाँ सही कहलियै। आर ओकर हमरा लिए कि पाछू में माने ऐतिहासिक और राजनीतिक कारण छै। आर किछु अपनो सबके थोड़े ई बात के माने में आ मानला के बादो इंसर्ट करे में परहेज रहलै कि हम मैथिल छी, जेकि विशिष्ट भाषा छै, अलग भाषा छै हिंदी से। तऽ ओहिसँ हमरा लगैए कि जे कॉम्प्लेक्सिटीज के बात कहलियै या राजनहीन भावना के बात कहलखिन जे हम स्कूल में किछु सीखै छी या घर जाके किछु बजै छियै, तऽ एगो बात लगैए कि अपनाके जे सम्प्रेषण करितहुँ हिन्दीमे अंग्रेजीमे तऽ ओ कनि आर ओ एखन मने जेना अपना मैथिली संगे हिन्दीके देख रहल छी, सएह भारतीय भाषाके अंग्रेजी संगे सम्बन्ध छै कि अहाँ समाज विज्ञान करी या कोनो दोसर भाषामे उच्चतर शिक्षा करऽ जाय आर ओहिठाम अंग्रेजी या कोनो भारतीय भाषाके बीचमे तुलना करबै तऽ किछु किछु ओहि जकाँ सम्बन्ध छै जेना अपना सब मैथिली संगे हिन्दीके देखऽ चाहै छी। तऽ एकरा तऽ कोनो परिवेशमे देखऽ पड़तै ने। एकरासँ ओवरकम करैके लेल हमरा लगैए कि सिर्फ विरोधे टा एगो मने विरोध हमरा लेल सबसँ आसान बात छियै। अहाँ मानि लिअ अपना अन्दर नहि झाँकू, अपन कमजोरीके नहि पहचानू आ ई बात मानि लियौ कि दोसरके वजहसँ हमरा ई भेल। It's easy game to blame others. जेना नहि गांधी कहने रहथिन कि भारतके उपनिवेश किया बनायल गेलै, कियाकि तऽ अपना सब सहयोग करै छी उपनिवेशवादी ताकतके संगे। जहन उपनिवेशवादी ताकतके संगे अपना सब सहयोग केनाइ छोड़ि देबै तऽ भारत अपने आप स्वतंत्र भऽ जेतै। तहन आब अंग्रेज एतऽ रहऽ चाहे या नहि रहऽ चाहे ओकर मर्जी पर छै। ओकर रहलासँ हमरा कोनो दिकदारी नहि यऽ, यदि हम अपना के पहचानी हम के छी और ओकरा स्वीकार और अभिव्यक्त करैमे कोनो झिझक नहि हुए, परहेज नहि हुए, कोनो भावना से ग्रसित नहि रही। तीनू युवा साथी जे छथि हमर सबके भाषा के लेल, अहाँके मिथिलेश के एहि बात पर कोनो प्रतिक्रिया? या आब हमसब दर्शक के बहुत सारा प्रतिक्रिया आबि रहल छथि, बहुत लोग जुड़ल छथि, बहुत रास गप जे छै से ओ सब कहऽ चाहि रहल छथि। हुनकर सबके हमरा बुझने नाम नहि आबि पाबि रहल छनि। हम तैयो नाम देख कऽ जे छै से चेष्टा करै छी। किछु प्रश्न हुनका सबसँ लऽ ली। जी जी। मिथिलेश, हमरा लगैया जे ठीक छै। तऽ सबसँ पहिने हमरा लगैया जे काफी लम्बा लम्बा कमेंट सब और काफी प्रतिक्रिया छनि हुनका सबके बीचमे, कियाकि हमरा सबके सबके बुझल अछि जे ई विषय एहन छै जे हमरा सबके बहुत हृदय के जे छै से करीब अछि। एकरा पर कनिको कोनो चोट लागै छै या कतौ लागैया आशंका छै तऽ हमसब तुरन्त जे छै से हमर सबके सबटा एंटीना ठाढ़ भऽ जाइया। तऽ तेनामे जे छै से बहुत रास लोक सबके अथी छनि। हम शनैः शनैः जे किछु इम्पोर्टेंट कमेंट सब छै से हम लऽ रहल छी। जी, एगो आग्रह रहत कि सवाल हमरे टा से नहि पूछल जाय, ओ जे पूछनिहार जिनका से ओ चाहै छथिन रिस्पॉन्स लेनाइ, हुनकर नाम अहाँ जरूर कहि दियौ कि ओ। हमरा लगैया जे जवाब चारू गोटा चूँकि पैनल में छी पर एक्सपर्ट एतऽ अहीं छी। हमसब सब एक्सपर्ट छी। अपन मातृभाषाक आगू कोनो एक व्यक्ति नहि एक्सपर्ट भऽ सकै छै, सब एक्सपर्ट छी, सब ओतबे जुझारू। बिल्कुल बिल्कुल, बहुत पैघ बात अहाँ कहि रहल छियै मिथिलेश, लेकिन सवाल ई छै जे अहाँके रहैत हम बच्चा सबके जे छै से पाला मे गेंद दऽ दियनि जे अहाँ सब आंसर करू, इहो उचित नहि हैत, तऽ सम्हारऽ अहींके पड़त। ठीक छै, बच्चा सबके अगर ओ सब चाहि रहल छथिन कोनो बात के उत्तर देनाइ तऽ कोनो एहन बात नहि छै जे ओ सब नहि दऽ सकै छथिन, लेकिन मुख्यतः हमरा लगैया जे छै से काफी नीक अथी सब छनि, कमेंट सब छनि। हम जे नीक, बहुत नीक, बहुत नीक विमर्श एहि सबके नहि लऽ रहल छी, जे कमेंट छनि तिनका लऽ रहल छी। सबसँ पहिने जे छै से गिरीश चंद्र मिश्र के जे छै से एकटा प्रश्न छनि। सवाल सिर्फ मैथिली के मान सम्मान के नहि छै, स्थापित तथ्य छै, कमेंट छनि, कमेंट संगे प्रश्न छनि। तथ्य छै जे मातृभाषा में शिक्षा बच्चा के मानसिक विकास और शिक्षा के मजबूत नींव के लेल जरूरी छै। आन भाषा में प्राथमिक शिक्षा एक प्रकारे मिथिला के बच्चा के कमजोर राखक मूल कारण हेतु ई मिथिला के भविष्य से जुड़ल सवाल छै। एक तरीका से कमेंट छनि, ठीक कहि रहल छथिन। जी जी, कोनो विवाद नहि छै। कोनो विवाद नहि छै एहिमे। जी, नीक चर्चा किरण कहि रहल छथि। सौरभ, बहुत नीक विमर्श किरण झा कहि रहल छथि। फेर गिरीश चंद्र जी के एकटा अथी छनि, एकटा कमेंट छनि जे 1986 में लागू नहि हेबाक पाछा ई राजनीति भऽ सकै छै जे एहिसँ ब्राह्मण के बेसी नौकरी भेटतै। एकटा झूठ धारणा बनल छै खास कऽ 1986 के शासक वर्ग में जे मैथिली ब्राह्मण के भाषा छै। जी, एकदम ई सही कॉन्टेक्स्ट कहलखिन। आर ओकर पाछू हमरा लगैया कि हिस्टोरिकल और इमीडिएट पॉलिटिकल कॉन्टेक्स्ट सेहो छलैया। अहाँके 1980 या 90 के दशक जँ याद हैत तऽ बिहार सहित उत्तर भारत मे बैकवर्ड फॉरवर्ड पॉलिटिक्स चरम पर छलैया आर सब चीज के निर्धारित करैत छलैया। आ दोसर ई जे बात छलैया कि मैथिली सिर्फ मैथिल ब्राह्मण या कर्ण कायस्थ के भाषा छनि, ओकरो पाछू एगो ऐतिहासिक कारण सेहो छलैया, जेनाकि मैथिल महासभा के जहन निर्माण भेल रहै या फिर सच्चिदानंद सिन्हा जहन वाइस चांसलर बनलखिन पटना यूनिवर्सिटी के, तो मैथिली के कहलखिन ई चंद्र लाल दासों की भाषा है, लेकिन ओ तऽ वास्तविकता से बहुत परे छै आर ओ कहीं ने कहीं हैंग ओवर रहलै लोकक मानस में कि जब मैथिली के जब मानि लेबही तऽ ई सिर्फ ब्राह्मणे टा के विकास करतै या ई सिर्फ कायस्थे टा के विकास करतै, लेकिन ओ वास्तविकता से बहुत परे छै। जेकि अपना सब मैथिली भाषी जनै छी कि सब व्यक्ति, सब वर्ग, सब जातिके लोक सब मैथिली बजै छथिन आ ओहिमे अपॉर्चुनिटी तकै छथिन। अपॉर्चुनिटी नहि छै से एगो सवाल छै। हुनका मैथिली हमरा नहि लगैए कोनो विद्वेष छनि, खास कऽ जे भाषी सब छथिन, मैथिली भाषी सब छथिन। नहि, दोसर सवाल एकटा एकटा इहो छै, प्रश्न इहो छै मिथिलेश, जे ब्राह्मण या उच्च वर्ग के जतेक जे साधन संपन्न लोक छथिन ओ तऽ मैथिली के अलावा फ्रेंच, अंग्रेजी, हिंदी सबके अपन एकटा औजार बना कऽ अपना आपके आगू लऽ गेलखिन। पर सबसँ पैघ प्रश्न, मूल प्रश्न ई छै जे जिनका अहाँ सब कहै छियनि जे जकरा कहै छियनि जे पेरिफेरी पर जे छै से बिल्कुल कछार पर जे लोक छथिन, बिल्कुल जे कगार पर जे ठाढ़ छथिन, हुनका लग मैथिली के अलावा और कोन भाषा छलनि हेँ अपन दैनिक व्यापार के अलावे या फिर कोनो भी अथी करे के लेल मैथिली के अलावा हुनका पास छनि की? तहन ई आखिरकार ब्राह्मण के भाषा केना भऽ गेलै? ब्राह्मण तऽ अंग्रेजी बाजि रहल छै, ब्राह्मण तऽ अंग्रेजी लिख रहल एगो छै, बहुत बाजि रास रहल छै। षड्यंत्र संगे एगो इहो षड्यंत्र छै कि मैथिली के रिड्यूस कऽ देनाइ एगो कास्ट के प्रति, जेकि बिल्कुल गलत छै। आ जे अवसर के बात कहलियै यऽ, उएह हम कहऽ चाहलहुँ कि जे लोक के मैथिली से विद्वेष नहि छै, मैथिली मे अवसर के एब्सेंस छै, ओहिसँ परेशानी छै। जे मैथिली मे अवसर रहै मार्केट मे। जी जी दीदी, एहि संबंध मे हम किछु कहै लए चाहब। हाँ हाँ, जरूर जरूर। जखन हम गाम जाइ छी तऽ हमर एकटा आदत भए गेलै कि हम जे भी एजुकेशन इंस्टीट्यूशन सब छै ओतऽ हम विद्यार्थी सबके देखै छियै कि आखिर ओकरा पर जे दोसर भाषा पढ़ै छै तऽ ओकरा पर की इफेक्ट पड़ै छै। तऽ अहाँ देखबै जे अधिक क्लास, बहुत क्लास मे की होइ छै, एक दूटा बच्चा पढ़ै मे नीक रहत, बाकी सब तेहने रहै छै समझ मे। वएह चीज अगर ओ बच्चा के हिंदी मे समझाबै छियै, वएह चीज ओ बच्चा के अगर हम मैथिली मे समझाबै छियै तऽ ओ चीज बढ़िया आसानी से समझ जाइ छै। और ओ बच्चा मे बहुत तायत ओ वर्ग के रहै छै जे वर्ग कहै छै जे एहि वर्ग भाषा से जुड़ल नहि छै। एकटा जे परिदृश्य बनायल जा अमरेंद्र यादव जी कहि रहल छथि, two language policy is the better option for Maithili, mother language and other language. अंग्रेजी में कमेंट छनि। बहुत रोचक बात सब जे छै से डिस्कशन में आबि रहल अइ। मणिकांत जी कहि रहल छथि, मातृभाषा मैथिली हमर गुमान, मुदा दोसरो भाषाक सम्मान। महेंद्र रॉय कहि रहल छथि, बड़ नीक विवेचना। आइ से 4 दशक पहिने मोटा मोटी एक तरह छलै, तकरा बाद लोक के हीन भावना भऽ गेलै जे मैथिली में पढ़ब तऽ किछु नहि कऽ सकब। से नहि छै, सब भाषा के अपन अपन स्थान छै। मैथिली के प्रथम जड़ि ढाहि देलनि स्थानीय नेता, तकरा बाद हमहूँ सब। मैथिली भाषा के हिंदी आर अंग्रेजी परतंत्र कऽ देलकै, एहि परतंत्र के बेड़ी के निकालबाक अत्यंत जरूरी छै। कमेंट छनि, नीक हमरा लगे कमेंट छनि। किछु कहऽ चाहबनि अहाँ सब? जी किरण कहि रहल छथि, किरण झा कहि रहल छथि, भारत बहुभाषी देश छै। भारते नहि, हमरा लगैया जे मनुख के जे ओरिजिनल मेक छै ओ मल्टीलिंगुअल छै। मल्टीलिंगुअल माने कोनो भी इंसान जे छै से ओ अपन मेक में जे छै से बेसिकली मल्टीलिंगुअल छै। हमसब ओकरा बाइलिंगुअल या यूनिलिंगुअल कऽ दै छियै। जी सर्वोपरि मातृभाषा हेतै। मातृभाषा मतलब माय, अपन माय के मातृभाषा में बातचीत में केनाइ सबसँ महत्वपूर्ण। देवेंद्र मिश्र नेपाल से छथि, शिक्षा में मैथिली एकेटा विकल्प आ सब समस्याक समाधान। कोनो दो मत नहि, कोनो दो मत नहि। श्याम मिश्र, हमरा लगैए फंडामेंटल ऑब्स्ट्रक्शन छै मैथिली के विकास में कि प्राइमरी एजुकेशन में ई मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन नहीं बनली है। आ ई सवाल 100 साल पुरान छै। 1912 में जे हम कहलहुँ हिंदी साहित्य सम्मेलन, ओहिठाम से ई लटकल छै। आन उपलब्धि भेलैए, लेकिन ई बात एखन तक जड़ि में छै। श्याम मिश्रा के राजन के लेल एकटा कमेंट छनि, राजन भैया किछु कहियौ, कृत्रिम हिंदी के बड बड़ाई भऽ रहल अछि। राजन कृत्रिम शब्द ओहि खातिर यूज केने छथि, हम हुनका जनै छियनि। कृत्रिम केने हुनकर कहब छै जे हिंदी भारत के भाषा नहीं छियै, कहीं ना कहीं पारसी और अरबी और जे खड़ी बोली छै ताहि के मिला के बनायल गेलैया और एतुका मातृभाषा जतेक मातृभाषा रहै तकरा खत्म कयल गेलैया। ई हुनकर कहब तै दृष्टिकोण से हमरा बुझने ओ कृत्रिम के यूज केने छथि हिंदी लेल। तऽ हुनकर कहब छनि जे जब कृत्रिम भाषा हमसब अपना अपना लेलहुँ, अपन मातृभाषा छोड़ि रहलहुँ यऽ, तऽ ताहि संदर्भ में किछु हुनकर हेतै मंतव्य शायद। एकटा करेक्शन करऽ चाहब जे ओ भारत के बाहर के भाषा नहि छै, बहुत सारा भाषा के मिला के बनलैया से कहि सकै छियै। मूलतः केकरो मातृभाषा नहि छै, ठीक छै। नहि, बेसिकली उत्तर भारत में जे देखबै, उत्तर भारत में जे देखबै तऽ आधुनिक हिंदी के जे विकास छै ओहिमे खड़ी बोली आ ब्रज बोली बहुत पैघ योगदान छै। ओकरा नकारल नहि जा सकै छै या ई नहि कहल जा सकै छै कि ओ भारतीय भाषा नहि छै। तथ्य से बहुत परे भऽ जायत। आर इनफैक्ट ओ नहि हम कहलहुँ कि विरोधमे, विरोध के स्वरमे इनफैक्ट विरोधियों के सम्मान केनाइ जरूरी छै एक तरह से। हमरा लगैया मिथिलेश पूर्णतः गांधीवादी भूमिका में छथि, पर गांधी आ पूरा ओ पूरा राष्ट्रवाद जरूरत पड़े तऽ भगत सिंह सेहो बनी, लेकिन गांधीवादी बहुत नीक। पर मिथिलेश के इहो याद राखऽ पड़तनि ओहो प्रकरण जे गांधी के आर पूरा राष्ट्रवाद के लड़ाई में मैथिल सब की देने छै से अहाँ बढ़िया जकाँ जानै छियै। ओहि विषय पर एखन हम नहि जाय चाहब। आर प्रश्न में छनि जे अरुणा चौधरी, प्रोफेसर अरुणा चौधरी कहि रहल छथि, हमरा जनैत तऽ विरोध वस्तुतः कोनो भाषाक नहि होयबाक चाही। नव शिक्षा नीति सेहो त्रिभाषा ज्ञान के बात पर बल दैत अछि। हम जतेक बेसी भाषा के विज्ञ होयब ताहि से हमर ज्ञानार्जन में आर वृद्धि होयत। मातृभाषा के तऽ गपे की। बहुत नीक कमेंट कहलखिन हँ जी। श्याम मिश्रा कहि रहल छथि, एहि सराय में आइ बरत की बिना रगड़ने जे एकटा पॉपुलर काफी लोकप्रिय जे छै पायब निज अधिकार बिना कोनो झगड़ने। डॉक्टर सीताराम झा के ई रचना छै, कवि सीताराम झा के रचना छै। हाँ जी जी। इनफैक्ट मिथिला दर्शन के जे बहुत बढ़िया मैगजीन अछि अपना सबके मैथिली में, ओ 1950 में प्रकाशित भेलैया। आर ई पहिल अथी में संपादकीय पेज पर ऊपर में लिखल रहे पायब निज अधिकार। जी, ई तऽ मने एगो क्राई वर्ड भऽ गेल रहे मैथिली। बिल्कुल बिल्कुल, बहुत छै, बहुत स्ट्रांग, बहुत ओकर जे संदेश छै एकदम क्लियर छै, एकदम अधिकार, अधिकार बगैर झगड़ा केने नहि भेटत कतौ। हाँ, राइट, राइट बेस्ड अप्रोच रहे जी। बिल्कुल। गौतम निगम कहि रहल छथि जे मैथिली भाषा के जागरूकता मुहिम लेल उच्च पदस्थापित जतेक मैथिल छथि हुनका सभक अधिक से अधिक मैथिली बाजबाक चाही, तहन हुनका देख कऽ हमर समाज के एहि भाषा के प्रति हीनता से जे ग्रसित छथि हुनका सबके उत्सुकता बढ़तनि। संभवतः ठीके कहि रहल छथिन, एकटा खास दायित्व तऽ बनै छै जी। एकदम उचित कहने छथिन। हम एकटा बात जोड़य चाहब दीदी, जे इंटेलिजेंसिया के जे रिस्पॉन्सिबिलिटी छै अपन भाषा के प्रति, अपन परिवेश के प्रति, बिल्कुल हमर प्रदेश सबसे पिछड़ल रहल। बिल्कुल। हेतुकर झा एकरा कहने रहथिन इलीट मास कॉन्ट्राडिक्शन। इलीट माने पलायन कऽ गेलैया, और पलायनो कऽ के ओकरा देने रहै छै, लेकिन ओकर जिम्मेदारी ओतेक बढ़िया से नहि निभा पेलै। माने हमरा लगै कि इंट्रोस्पेक्शन हर स्तर पर सबके करब जरूरी छै। एकदम सहमत छै हुनकर कमेंट। बिल्कुल बिल्कुल, हम हूँ। एकटा आर बच्चा छथि, युवा बच्चा छथि, बहुत ही कर्मठ आर बहुत ही योग्य, विशाल ठाकुर, मैथ सेहो मैथिली मचान पर लगातार गणित जे छै से पढ़ाबै छथि। कोनो भी विषय के नीक समझ लेल मातृभाषा जरूरी, बिल्कुल सही। कियाकि मैथिली में विशाल के कनिटा बारे में कहऽ चाहब जे मैथिली में लगातार गणित जे छै से पढ़ाबैत रहलखिन आर अतेक सशक्त भाव से पढ़ाबै छथिन जे हमरा बहुत बेसी आकर्षित केने रहै ई चीज। सएह कहि रहल छथि। एहि बात के लेल कलाम साहब सेहो कहने रहथि जे बेसिक एजुकेशन बच्चा के मातृभाषा में देबाक चाही, जा तक हमरा ज्ञात अछि। बिल्कुल सही कहि रहल छी विशाल। अहाँ किछु, अहाँ सब आर किछु कहऽ चाहबै? हमरा बुझने जे छै से मोटा मोटी इएह सब किछु कमेंट सब छलै, आर हमरा देखाई नहि पड़ि रहल है आर कोनो कमेंट छनि तऽ। बाकी छै जे काफी काफी एकटा कमेंट आयल रहे जे गांधी के लऽ के कहने छलखिन, गांधी या टैगोर के किछु कंपैरिजन करैत। हाँ, गांधी कहने छथिन जे हिंदी के अंतर्गत आबय वाला भाषा के छोड़ देबाक चाही। ई हमरा लिए मनगढ़ंत एक्यूजेशन छै गांधी के प्रति। गांधी हिंदी के लिंक लैंग्वेज बनबऽ चाहै छलखिन, ओहिके लेल बहुत प्रयास केने रहथिन। ओहि दुआरे ओ दोस अपने ओ गुजराती में लिखै छलखिन हन आर बहुत कर्तव्य निष्ठा से ओ भूमिका निर्वाह करै छलखिन। हमरा लगैए कि किछु दिन पहिलेयो एहि तरहक चर्चा आयल रहै गांधी के लऽ कऽ कि ओ हिंदी के समर्थक छलखिन हन, आ चूँकि ओ हिंदी के समर्थक छलखिन तऽ आन भाषा के विरोधी, लेकिन ओ हमरा लेल बहुत परे छै जते तक हम जानै छी। हमरा ओ के लिखने छथि से हमरा भेट नहि पाबि रहल अइ, कियाकि एहि पर हुनकर नाम नहि आबि रहल छनि। नहि, एहि तरहक चर्चा एक बेर आओर भेल रहै हमरा लगैए कि पब्लिक डोमेन मे, ताहि दुआरे हम चाहलहुँ कि एकरा रिस्पॉन्स करी जे ई तथ्यपरक बात नहि छै। तऽ जहाँ तक जे पूरा प्रश्नोत्तरीसँ या जे तीनू युवाके स्वर सुनि कऽ अहाँसँ आखिरी प्रश्न मिथिलेश जी, राष्ट्रीय शिक्षा नीति के आगा की देख रहल छी, केना देख रहल छी ओकरा मातृभाषा के परिप्रेक्ष्य में? हमरा लेल कि बहुत नीक ई डॉक्यूमेंट छै, भारतीय भाषा के लऽ कऽ, भारतीय शिक्षा के लऽ कऽ, और ओ शिक्षा केना ट्रांसफॉर्मेटिव है, केना रोजगार सृजन करे, ई हमरा लगैए कि सब बात के समाहित कऽ गेल छै। विशेष रूपसँ मातृभाषा के परिप्रेक्ष्य में हम ई कहऽ चाहब कि ओहिके लऽ कऽ बहुत गलत धारणा, मिथ्या धारणा सब छै बनाओल गेलैए और ओहिपर राजनीति भेलैए एहि देशमे। हमरा लगैए कि एहि डॉक्यूमेंटके ओहिमे फंसा कऽ ओझरा कऽ नहि छोड़बाक चाही। हमरा लगैए कि डॉक्यूमेंट बहुत क्लियरली इस्टेब्लिश करै छै कि बच्चाके अपन मातृभाषामे प्राइमरी एजुकेशन भेटै आर ओहिके लेल कोनो भाषाके कोनो दोसर भाषा पर इम्पोजिशन वाला बात नहि कहल गेलै और बहुत क्लियरली एकरा हमरा लगैए कि काउंटर केलखिन हन MHRD minister, जे कि शिक्षा मंत्री आइ काल्हि कहल जाइ छै। तऽ ई शिक्षा नीति एज ए पॉलिसी डॉक्यूमेंट एहि बातके बहुत बढ़िआँ से मानलखिन हन और एसर्ट केलखिन हन कि सब बच्चाके ओकर मातृभाषामे प्राइमरी एजुकेशन भेटै जी। तऽ ओहिमे भारतीय भाषाके लऽ कऽ हमरा लगैए कि सम्भावना बहुत छै और हम इहो मानै छियै कि देशके भावनात्मक रूपसँ साइकोलॉजिकल इंटीग्रेशनमे भारतीय भाषाके योगदान छै। हम तऽ ओ दिन देखऽ चाहै छियै जाहिमे अपना सब मैथिलीसँ कन्नड़मे सीधा अनुवाद करी बगैर हिंदी या अंग्रेजीके साथ, या अपना सब मैथिलीमे तमिलके अनुवाद करी बगैर हिंदी या अंग्रेजी के सहारा लेते, थर्ड लैंग्वेज। देश हमरा लगैए कि आर जे कहलियै आदान प्रदान जे NBT कऽ रहल छै या सरकार के दोसर संस्था सब कऽ रहल छै, लेकिन जनमानस तक ओ बात नहि पहुँचल। तऽ शिक्षा नीति ओहि दिशा मे एगो कदम भऽ सकै छै, लेकिन एगो कैविएट छै कि अपना सबके विचार और नीति मे कोनो कमी नहि छै, ओकर क्रियान्वयन मे कमी छै। तऽ NEP के क्रियान्वयन केना हेतै ओ देखऽ पड़त। सो अपना सबके थोड़े इंतजार करक चाही कि पर जे डॉक्यूमेंट हमरा कोनो अहाँके लगैए जे ट्रांसफॉर्मेटिव एकरा अहाँ कहि सकै छियै कि हाँ, माने एखन तक जे हमसब महसूस कऽ रहल छलियै जे नहि शिक्षा व्यवस्था में आमूल परिवर्तन के लेल जे छै से एकटा डॉक्यूमेंट एबाक चाही, की अहाँ राष्ट्रीय शिक्षा नीति के डॉक्यूमेंट के जे छै से ओना देख पाबि रहल छियै? जी एकदम हम 100% बात सहमत छी कि ई डॉक्यूमेंट बहुत बढ़िया छै और विजनरी डॉक्यूमेंट छै और एकरा बनबैयो में जाहि तरह से प्रयास कयल गेल छै, जेनाकि ग्राम पंचायत से लऽ कऽ प्रधानमंत्री तक, शिक्षाविद से लऽ कऽ रिप्रेजेंटेटिव तक, तऽ सब बात के समावेश कऽ कऽ ई नीति बनाओल गेल छै। और नीति के क्रिटिक भऽ सकै छै इंटेलेक्चुअल लेवल पर, एकेडमिक लेवल पर, जेकि स्वाभाविक छै। विचार विमर्श के बिना देश समाज विचार आगू नहि बढ़ै छै, लेकिन अपना सबके वर्तमान परिदृश्य और भविष्य के संभावना के देखैत ई डॉक्यूमेंट बहुत बढ़िया डॉक्यूमेंट छै, एहिमे कोनो दो राय नहि छै। आगा साकांक्ष रहै के जरूरत छै, साकांक्ष रहै के जरूरत छै और ओहिसँ बेसी एकरा क्रियान्वयन केना कयल जाय। हमरा लगैए कि सबसँ बड़का प्रॉब्लम अपना देशमे इएह छै कि नीति के अभाव नहि छै या विचार के अभाव नहि छै, ओकर क्रियान्वयन मे अपना सब थोड़े गड़बड़ा जाइ छियै। तऽ ओहि दिशा मे सबके मिलके प्रयास करै छै आ देश सुधारे के बात छै, केओ एक व्यक्ति के जिम्मेदारी नहि छै, केओ एक सरकार के जिम्मेदारी नहि छै, सबक भागीदारीये से भऽ सकै छै, भागीदारी से भऽ सकै छै। हमरा लगैए एकटा महत्वपूर्ण कमेंट आयल है जाहिपर हम अहाँ सबके ध्यान आकर्षित करऽ चाहब, कियाकि हम चाहि रहल छलहुँ हेँ जे एकरा आइ जे छै से समेटल जाय, कियाकि अंतहीन विषय छै, कहै छै जे हरि अनंत हरि कथा अनंत छै। एहिपर हमसब अहाँके दिनो दिनो भरि बैसा ली, तीनू युवाके बैसा लियनि तऽ कोनो एकर हमरा नहि लगैए जे कंक्लूसिव भऽ सकतै। पर एकटा जे छै से कमेंट काफी हमरा लगैए परमानंद जी के कमेंट रहन गांधी वाला, ओ कहलथि जे हमरा लग रेफरेंस छनि, कोनो बात नहि, हम लऽ लेबनि। दिनेश मिश्रा के एकटा कमेंट छनि, हमरा नहि लगैया जे हमसब दिनेश मिश्रा के कमेंट के, डॉक्टर दिनेश मिश्रा के कमेंट के जे छै से नहि एड्रेस कऽ सकी। 5 मिनट ओला देल जा सकै छै। जरूर। हुनकर सवाल छनि, हिंदी में छनि हुनकर सवाल। और मेरा सवाल है कि गैर मैथिली भाषी अगर मैथिली में बात करने का प्रयास करता है तो उसे हिंदी में उत्तर क्यों मिलता है? जो सीखने का आग्रही हो उसके साथ ऐसा व्यवहार क्यों होता है? मैंने अपना बहुत समय मिथिला में बिताया पर भाषा नहीं सीख पाया। हम बिल्कुल सहमत छियनि हुनकासँ जे अपन सबके पहिल दोष जे छै से अपने सबके एंड पर अछि। दोष तऽ निर्धारण करऽ पड़तै। जतऽ तमिलनाडु में अहाँ जायब या कोनो भी साउथ इंडिया में जायब अहाँ, ओ सीधा अहाँके कहत only Tamil, no Hindi, no English, only Tamil. अगर अहाँ तमिल में टूटी फूटी बाजै छियै, काज हैत अहाँके, नहि तऽ नहि हैत, ई तय छै। तऽ वएह जे छै से हमसब अगर कऽ सकतियै तऽ दिनेश मिश्रा जे एतेक लम्बा समय अपन, बल्कि पूरा जीवन जे छै, हमरा लगैया अपन सबके प्रांत के नदी आर बाढ़ि पर काज गुजारि देला, बल्कि अपन सर्वस्व जे छै से त्याग केला, ओ अगर मैथिली नहि सीख पबै छथि, हुनका उर्दू के ज्ञान छनि, हुनका तेलुगु के ज्ञान छनि, हुनका ओड़िया के ज्ञान छनि, पर ओ मैथिली नहि सीख पेला, तऽ कतहु ने कतहु जिम्मेदारी अपना सब पर अछि। एहिपर की कहै छी? एकदम एकदम सही कहलियै। आर एहि संगे हम एकटा बात के और अभिव्यक्त करऽ चाहब जे बहुत रास कहै छथिन जे मैथिली हिन्दीए छियै। एहि बात से क्लियर भऽ जाइ छै कि दिनेश सर हम बहुत बढ़िआँ से जनै छियनि, हमरा से कए बेर भेंट भेल छथि, तऽ ई बात आब जाहिर भऽ जाइ छै कि मैथिली हिन्दी एक समान नहि छै। हिन्दियो भाषी के मैथिली सीखै मे बहुत परेशानी के सामना करऽ पड़ै छै। तऽ खैर, ई एगो दोसर बात हम कहलहुँ हुनकर कमेंट के आधार पर। जेना हुनकर कमेंट ई जायज छनि आ जेना हम शुरुए से ई बात के मानैत आबि रहल छी कि अपना सबके बहुत रास और बहुत स्तर पर इंट्रोस्पेक्शन करे के जरूरत छै, करे के आवश्यकता है। इनर इनर हाँ, दोसर के जिम्मेदारी सौंप दिए, दोसर के अपन अवगति अवनति के कारण मान ली, ओ तऽ बहुत इजी छै, क्विक रिस्पॉन्स छै कोनो समस्या के लऽ कऽ, लेकिन समस्या बहुत कॉम्प्लेक्स छै तऽ मने प्रॉब्लम कतेक लेवल पर छै। अंदरूनी लड़ाई पहले लड़ी, बहुत रास साइमल्टेनियसली लड़ी, एक संगे दुनू तरहक बात। ठीक छै, ठीक छै। लेकिन दिनेश सर के हम ई कहऽ चाहबनि, सर हमरा से बात कऽ सकै छथिन, हमरा से हमेशा रिस्पॉन्स मैथिलीए मे भेटतनि, ओ जे मैथिली मे बाजऽ चाहथिन तऽ। आर एखन बहुत रास हमरा लगैए युवा पीढ़ी मे लोक सब छथिन और हर स्तर पर छथिन जिनका संगे अहाँ मैथिली मे बात करबनि तऽ ओ मैथिलीए मे जवाब देतै, आ ओ हर जगह दऽ सकै छथि। आब कोनो सेमिनार, कॉन्फ्रेंस या पब्लिक स्पेस मे मैथिली मे बजैत खास कऽ के युवा पीढ़ी के लाज नहि छै, ओकरा बहुत ओ गर्व के साथ अभिव्यक्त करै छै। सर, इएह संदर्भ में हम एक बात कहैत रहियै, हम अपन ऑफिस में करीब 10-15 गोटे मैथिल लोग छै, वैशाली से लए के कटिहार तक, और हमसब आपस में 4-10टा बंगाली बगल अगल बगल में रहै छै तऽ मैथिली में कंफर्टेबल भए के बात करै छै, कोनो शर्मिंदगी नहि लागै छै। हाँ, तऽ किया नहि बाजब? ओ हमरा लगै कि जे ओ जे कॉम्प्लेक्स वाला बात छै कि अपन भाषा बजने हम कनि कमतर कऽ कहाँ आँकल जायब, ओ आब टाइम हमरा लगैए कि छै एखनो। जेनाकि दिनेश सर के कमेंट्स आबि रहल छै, ओ मैथिली मे बाजऽ चाहै छथिन लेकिन हुनका रिस्पॉन्स हिंदी मे भेटै छै, ओ ओकर एक्जिस्टेंस छै, एहि बात के तऽ स्वीकार करऽ पड़त। युवा पीढ़ी मे एगो ई परिवर्तन एलैए कि ओ ऑफिस स्पेस मे, पब्लिक स्पेस मे, इवन इंटरनेशनल कॉन्फ्रेंस और सेमिनार्स मे मैथिली बजै मे आब ओकरा हीन भावना नहि अबै छै। ओ हमरा लगैए कि एटलीस्ट हमर जे अनुभव रहल, तऽ सर से हमर आग्रह कि हम युवा पीढ़ी से गप करैत, हमरा सब सब व्यक्ति से गप करैत, हम सब ओ मैथिली मे बजथिन तऽ मैथिलीए मे जवाब देबनि, हिंदी मे बजथिन तऽ हिंदी मे जवाब देबनि, और अंग्रेजी मे बजथिन आर हमसब सक्षम छी ओहियो भाषा मे सर के जवाब भेटतनि। लेकिन गाम के स्तर पर एगो जे कहलहुँ कि अपना सबके एगो भाषा के स्तर पर सेहो हायरार्की छै, जाहिमे ई बात तऽ छै ने कि जे जकरा सब कॉमन सेंसिकल कहि सकै छै या धारणा बनि गेल छै कि अहाँ मैथिली छोड़ि कऽ हिंदी मे बाजब तऽ ई प्रतिष्ठा बात छै, मैथिली छोड़ि कऽ हिंदी मे बाजब तऽ से प्रतिष्ठा के बात छै, आर हिंदियो छोड़ि कऽ जे अंग्रेजी मे बाजब तऽ और प्रतिष्ठा के बात छै। ई अपना परिवेश मे तऽ छै, आर ओहिसँ बाहर एनाइ एगो लोकतांत्रिकरण प्रक्रिया के बात छै कि हम मैथिली, हिंदी, अंग्रेजी कोनो भाषा मे बाजी, भाषा मे बजला से अहाँके विशिष्ट पहचान भेटय या विशिष्ट महत्व भऽ जाय, ओ नहि हेबाक चाही। की बजलहुँ ओहि पर हेबाक चाही। समस्या छै, हम एक्सेप्ट करै छियनि दिनेश सर के बात के, लेकिन हमरा लेल परिवर्तन सेहो आबि रहल छै। और युवा पीढ़ी में तऽ विशेष रूपसँ हमरा जतेक अनुभव यऽ, दिल्ली, गुवाहाटी या दोसरो ठाम मैथिली बजैमे आब लोकके हमरा लगैए कि कोनो तरहक कॉम्प्लेक्स के तीनू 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 युवा अपन के सामने छथि। एकर एकर अपने सब राजन, अभिषेक और अनुभव किछु कहऽ चाहबै अहाँ सब? अब हम सब सेशन क्लोज कऽ रहल छी। दीदी, हम एक सर के कमेंट रहनि कि मैथिली भाषी कन्नड़ सीख लिअ, तऽ एनईपी पॉलिसी मे एवरी के जे एनईपी पॉलिसी छै ओहिमे ई चीज छै कि 3 भाषा मे जरूरी नहि छै कि अहाँके एक भाषा हिंदी रहबे टा करत, 2 भाषा कोनो इंडियन रहत, तऽ ई चीज भए सकैया। बहुत शानदार। भारतीय समृद्धि छै ने एकर जे लैंग्वेज सब जे छै, आ जो लैंग्वेज सब एक दोसर से जुड़ जाए बगैर थर्ड लैंग्वेज के सहारा से, कनेक्टिंग लैंग्वेज नहीं रहता, एगो हाँ इंटेलेक्चुअल रिसोर्स एक कैपिटल के रूप में अहाँ देख सकै छी ई बात के। बिल्कुल बिल्कुल। ओकर सीड्स छै एनईपी में। ताहि दुआरे हम कहलहुँ ई बहुत एक तरह से विजनरी डॉक्यूमेंट छै हर लेवल पर। अभिनव, अभिनव। हमरा सेहो लगै छै कि मल्टीलिंग्विज्म जो छै से फ्यूचर के पथ छै, आरो क्रियान्वयन के जे विषय छै से देखलो जेतै कि बिहार सरकार की करै छै ओकरा विषय में। साकांक्ष रहू और सचेत रहू, अहाँ सबके मुहिम रहते तऽ बिहार सरकार विशेष हमरा आशा अछि नहि कऽ सकते। अभिषेक, अभिषेक आवाज आबि रहल है? हाँ, हम कहै छी जे हम कलकत्ता में रहै छी, हमर दोस्त। हेलो। हाँ हाँ, सुनि रहल छी। आवाज अबैया? जी जी। हम कलकत्ता में रहै छी। पहिने सबसे हिंदी में बात करैत रहियै, जब हमरा मैथिली के बारे में था चलल, सब चीज के बारे में ज्ञान भेल, तऽ हम अपन दोस्त सब जे मिथिला रीजन से बिलोंग करै छथिन हुनका से मैथिली में बात करैके स्टार्ट केलियै। कॉलेज में सब हमरा से लेकिन आंसर हिंदी में दैत रहथिन, लेकिन हम पब्लिक प्लेस सब ठाम हुनका से मैथिली में बात करियै तऽ ओ विवश हमरा से मैथिली में बात लगलथिन। आब हुनको खराब न लगै छै कि हाँ मैथिली हमरा बोले। अब लोग आराम से हमसब मैथिली में बात छियै। आप सबके जे सहपाठी छथिन हो जाइ छथिन कि भाषा है, कहाँ का है, बेसी पूछे लागै छथिन। जब हम मैथिली में बात करबै तऽ लोग हमरा अपन आइडेंटिटी के बारे में पूछतथिन जरूर, भाषा के बारे में। ठीक छै, हमरा लगैए जे बहुत नीक जे छै से एकटा इंटेलेक्चुअल सेहो, बौद्धिक वर्ग सेहो मैथिली एखन बाजि रहल छथि। मिथिलेश, 3टा युवा जे छै सेहो मैथिली बाजि रहल छथि, ताहि दुआरे सबटा आशा जे छै से खत्म नहि भेलैया। हम इएह देख पाबि रहल छी आइ के। आशे पर तऽ जीवन टिकल छै, आशे पर तऽ जीवन टिकल छै। दोसर जे मैथिल के बारे में एकटा बहुत नीक जे छै से चित्रण बनै छनि जे जहन शान्त रहै छथिन तऽ मैथिली बाजै छथिन, तामस में आबै छथिन तऽ हिंदी बाजै छथिन, बहुत तामस में आबै छथिन तऽ अंग्रेजी बाजै छथिन। तऽ ताहि दुआरे हमरा लगैया बहुत ओ सीमित छथिन। हमरा लिए सब सगरो नहि, अहाँ मिथिला में चलि जाउ कोनो गाम में, ओ तीनू चीज के ओ मैथिलीए में बजै छथिन। हमरा लगैया जे मोबाइल छथिन ओ उनका में थोड़ी बात आबि गेलनि हन, लेकिन गाम में गुस्सा में हमरा बंगालियो से मैथिली निकलि जाइए। मदर टंग के यह एगो सबसे खासियत छै कि हृदय के बीच उत्पन्न होय वाला कोनो उद्गार पहिल अपने भाषा में अबै छै। बिल्कुल, चाहे वो दुखक है, सुखक है, तामसक है, उद्गार है, कोनो तरहक बात है। बिल्कुल। तऽ राष्ट्रीय शिक्षा नीति अपना सबके सामने अछि, ओहिमे बहुत सारा एहन कोना छै, बहुत सारा एहन एहन जे छै से जगह छै जे अपन सबके मातृभाषा के लेल, मैथिली के लेल जे छै से बहुत सारा देखाई पड़ि रहल है रास्ता जे हमसब प्रस्तर कऽ सकै छी, आगाँ लऽ जा सकै छी। बौद्धिक सेहो मैथिली बाजि रहल छथि बिना हिचकिचाहट के, जे छै से हुनका कोनो युवा सब देख पाबि रहल छथि जे ओसब अपन बातचीत में जे छै से मैथिली प्रयोग कऽ रहल छथि, ओहिसँ हुनका कोनो हिचकिचाहट नहि भऽ रहल छनि। एकटा जे पहिल जे छै से हमरा लगैया जे अवरोध रहै, जाहिमे आदमी एकटा हिनताई के जे जकरा कॉम्प्लेक्स के फीलिंग कहै छै अपन भाषा से नहि, निश्चित तौर पर हमरा जे छै से एहि परिचर्चा मे खास कऽ के जे छै से जाइत देखाइ पड़ि रहल अछि। सबके स्वर एके छनि जे आब ओ मैथिली बाजै छथि, अपना आपके कमतर नहि महसूस करै छथि। बहुत पैघ बात। विमर्श बहुत लम्बा छै, लड़ाई बहुत लम्बा छै, लड़ाई छेबो करै कि नहि से नहि बुझल। भऽ सकै छै जे बिहार सरकार के ऊपर जहन अतेक सचेत 3टा युवक, 3 नहि 10टा, 500, 1000, लाख युवा बच्चा और बौद्धिक ठाढ़ रहथिन, तऽ हमरा नहि लगैया जे हुनका अपन वोट बैंक के जे छै से चिंता नहि रहतनि, कियाकि अल्टीमेटली हम सब एहि बात से इनकार नहि कऽ सकै छी जे राज्य सरकार या सत्ता जे छै से कोनो भी निर्णय जे छै से वोट बैंक इलेक्टोरल पॉलिटिक्स हम सब रहि रहल छी, ओहि पर जे छै से सब चीज के निर्धारण होइ छै। साकांक्ष रही, सचेत रही, मैथिली से जुड़ल रही, मैथिली बाजैत रही, सुनैत रही, पढ़ैत रही, और मैथिली के लेल मुहिम से जे छै से हमेशा जे छै से हाँ जीवैत रही, ओकरा जुड़ैत रही, बिल्कुल बिल्कुल जीवैत रही, जुड़ैत रही, सबटा करैत रही। बहुत बहुत आभार अहाँके चारू गोटे के। और हम सब जे छै से आगा आर जे छै से ई बहस एखन खत्म नहि भेलैया, आइ शुरू भेलैया। जे सब जुड़ऽ चाहै छी हुनका सबके लेल संदेश जे अपन बात कहै लए मैथिली मे कहै के छै, कोनो ओतऽ जे छै से न्यूक्लियर साइंस नहि जे छै से हमसब डिस्कशन कऽ रहल छी, अपन भाषा के गपे, मातृभाषा के गपे, जे बौद्धिक गैर बौद्धिक, हालांकि इहो डिस्टिंक्शन हमरा बहुत ठीक नहि लागैया, तऽ ताहि दुआरे जे छै से जे जुड़ऽ चाहै छी। न्यूक्लियरो सब्जेक्ट के मैथिली में बाजी जो एक्सपर्ट छी तऽ और अहाँके संप्रेषण क्षमता अछि तऽ एगो जिम्मेदारी बनि जाइए कि जे भाषा या जे विषय के अहाँ एक्सपर्ट छी ओकरा मैथिली प्लेटफॉर्म में मैथिली में बाजी। जेना एकटा तऽ उदाहरण मैथिली मचाने पर उनका देखियौ, डॉक्टर निशांत शेखर ठाकुर छथि, हमरा लगैया बिल्कुल अद्भुत ओ जे तरीका से कनेक्ट केलखिन है। हुनका जे मेडिकल ज्ञान रहन ओ तऽ वएह रहन, जे हुनकर चिकित्सकीय ज्ञान रहन ओ तऽ वएह रहन, जे आइ छनि पेनो रहन, लेकिन मैथिली एकटा जे डिफरेंस जे छै से के तौर पर जे एलैया बहुत मैसिव जे छै से हुनका लोग कनेक्ट केलखिन हँ। एखन के संकट के समय रहबो करे तऽ भाषा के की यूज भऽ सकै छै, भाषा के की उपयोगिता भऽ सकै छै, भाषा की छै, हमरा लगै छै एकटा ओहो उदाहरण छथिन जतय अपन ज्ञान के ओ बहुत शानदार जे छै से हुनकर सत्र सब होइ छनि, लोग खूब जुड़ल महसूस करै छथिन। अहाँ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। मैथिली जे छै से हमसब मैथिली हमर सबके जकरा कहि सकै छियै प्राण अछि, ओहि प्राण से प्राण के शरीर से जे छै से निकालि नहि सकबै, तऽ जे स्तर पर जेना हुए हमसब आगू करैत रहब। राष्ट्रीय शिक्षा नीति एखन आयल है, हमरा सबके सामने आयल है, ओकरा निरंतर पढ़ि कऽ ओकरा विमर्श कऽ कऽ ओकरा जे छै से एहि बेर जकरा कहि सकै छियै एहि बेर ओकरा एहि बात के चाहे जन स्तर पर होय, चाहे राज्य स्तर पर होय, चाहे केंद्र स्तर पर होय, एहि बेर मातृभाषा से कोनो भी तरह तरीका के जे छै से षड्यंत्र नहि होय, धोखा नहि होय, ताहि बात के जिम्मेदारी अपन सबके। बहुत बहुत धन्यवाद, सब गोटे के धन्यवाद ज्ञापन करै छी। फेर भेट हैत जी, फेर भेट हैत, फेर धन्यवाद, धन्यवाद, प्रणाम, thank you ji.